हरि ओम। मा पवित्रेस्थो वैष्णव्यो सवितृपः प्रसवतो नाम्नि छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः तस्य ते पवित्रपदे पवित्रपो तस्य जित्कामः पुनीतच्छकेयं मा ॐ पुनन्तु मा देव जनाः पुनन्तु मनसाधियः पुनन्तु विश्वाभूतानि जातवेदः पुनेहि माम्। ॐ भूर्भुवस्वः अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं सौबाह्याभ्यन्तरः शुचिः। ॐ पुण्डरीकाक्षः पुनातो पुण्डरीकाक्षः पुनातो ॐ पुण्डरीकाक्षः पुनातो। हस्ते गन्धाक्षत पुष्पाण्यादाय ॐ वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दु सुन्दर मुखादर बिन्दुनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय श्रीगोविन्दाय नमो नमः। सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि श्री राधा कृष्णाभ्यां नमः। श्री कृष्णचन्द्राय नमः। पुनः हस्ते गन्धाक्षतपुष्पाण्यादाय ॐ शुक्लां ब्रह्मविचारसार परमा माद्यां जगद्व्यापिने वीणा पुस्तकधारिणे भयदां जाढ्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधते पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवते बुद्धिप्रदां शारदां। सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। ॐ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय श्रीगोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभो जय जय माखन चोर। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। हरि ओम। आब्राह्मण ब्राह्मणो ब्रह्मवर्चसे जायतामाराष्ट्रे राजन्यः सूरैकव्यो दिव्याधे महारथो जायतां दोग्धे धेनुर्वोढा निर्वाणासुः सप्ते पुरन्धयो काजिष्णोरथे स्वाहा सभेयो युवास्य यजमानस्य वीरो जायतां निकामे निकामे नः पर्जन्यो बरखतो फलवत्यो न ओषधयः पश्यन्तां योगक्षेमो नः कल्पतां महा। ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। पयः पृथिव्यां पय ओषधेषु पयो दिव्यान्तरिक्षे पयोधाः, पयस्वतेः प्रदेशः सन्तु मह्यम्। विष्णोराराटमसि विष्णोः स्नद्रेस्थो विष्णोः स्योरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा। अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता द्वितीया देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। स्वशान्तिर्भवतु, सर्वारिष्ट शान्तिर्भवतु। ॐ चन्द्रादित्यौ च धरणे विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिस्त्वम् आरार्तिज्ञं प्रतिगृह्यताम्। सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि ज्वालामालिन्यै नमः, रत्नैश्वर्यै नमः, ईश कपासघृतवर्ते इदम् आरार्तिक्यम श्रीपुराणपुरुषोत्तमाय नमः, श्रीराधाकृष्णाभ्यां नमः। ॐ चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत, श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितां नमामि। सब गोटा ठाढ़ भऽ जाउ, आरती भऽ रहल अछि। पूरा मनोयोग से आरती में सबके भाग लिअ। जय हो। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है आरती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है, नव नव ज्योति जगाने वाला है, हरि नाम यही हरि ध्यान यही, हरि नाम यही हरि ध्यान। ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तारती, पापियों को पाप से से तारती। बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला, ओ बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही यही घनश्याम यही। ये प्रभु महिमा की आरती पापियों हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, राम राम राम। हरिः ओम महायज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः सेवन्ति कावकुलचम्पकपाटलाब्जे पूर्णागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसे दलमञ्जरेभ्यः त्वां पूजयामि जगदेश्वर मे प्रसीद। नानासुगन्धितपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणः परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि श्रीराधाकृष्णाभ्यां नमः। श्रीमद्भागवत महापुराण पुरुषोत्तमाय नमः। श्रीकृष्णचंद्राय नमः। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की, श्री राधा कृष्ण भगवान की, श्री कृष्ण कन्हैया लाल की, श्रीमद्भागवत महापुराण की, सप्ताह ज्ञान महायज्ञ की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री व्यास भगवान की, गंगा महारानी के, भक्ति महारानी के, तुलसी महारानी के, यमुना महारानी के, बाबा खुदनेश्वरनाथ की, अनंत कोटि वैष्णव की, संत समाज की, नगर बस्ती की, श्रोता समाज की जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल। श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्री राधे। श्री राधे राधे राधे, जय श्री राधे श्याम। श्री राधे। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। वंदे हम श्री गुरु श्री उद्पद कमलम श्री गुरु वैष्णवांश्च श्री रूपम साग्रजातं सहगण रघुनाथं तंतन सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजन सहितं श्री कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखानदास। गुरवे गौरचंद्रा राधिकाय तदालय कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। सीतानाथ समारंभां श्रीरामानन्दार्य मध्यमाम् अस्मदाचार्य पर्यन्तां वन्दे गुरु परम्पराम्। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपु एक, इनके पद वंदन किए नाश विघ्न अनेक। बनशी विभूषित करन नवनीरदाभा पीतांबरा तरुण बिंब फलाधरुष्टात् पूर्णेन्दु सुंदर मुखादर बिंद नेत्रात् कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने। श्याम हिरण्य वरधिगमन माल्यवरा धात प्रबालन वेश मनोव्रतांसे विन्यस्त हस्तमितरेण गुणानमब्जम् करुणोत्पलालकपोलमुखाभ्यहासम् नीलाम्बुजगश्यामल कोमलाङ्गम् श्रीराधा समारोपित वाम भागम् पीताम्बरं वेणुकरमरशालं नमामि कृष्णं गोलोकनाथम्। सच्चिदानन्द रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनम् प्रणामो दुःख शमनस्तं नमामि हरिं वरम्। प्रणामो दुःख शमनस्तं नमामि हरिं वरम्। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। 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 सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम। सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम। सीताराम प्यारे राम। सीता राम, सीता राम, कौशल्या के प्यारे राम। सीता राम, सीता राम, कौशल्या के प्यारे राम। ओ सीता राम, सीता राम, कौशल्या के प्यारे राम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम। सीता राम, सीता राम, दशरथ राज दुलारे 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 राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम। सीता राम, सीता राम, भज प्यारे मन सीता राम। सीता राम, सीता राम, भज प्यारे मन सीता राम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम। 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 बोलो राधा गोविंद भगवान की जय। शिवा। बालकृष्ण लाल जी की, श्री रघुनाथ जी की, श्री हनुमान जी महाराज की, शंकर भगवान की, बाबा खुदनेश्वर की, जगत जननी जगदम्बा की, श्रोता समाज की, नगर बस्ती की, तुलसी महारानी की, भक्ति महारानी की, सब संतन की, सब भक्तन की, गंगा मैया की, यमुना मैया की जय जय श्री राधे श्याम। निदाई गौर हरि बोल बोल श्री सद्गुरुदेव भगवान की जय। नमः पार्वती पतये हर हर महादेव। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वर्णालय भक्तवांछा कल्प तरु तरुंदित विनिंदित पीताम्बर धारी बालकृष्ण लाल के बांगमयी प्रति स्वरूपा ग्रंथ रत्न पुराण सम्राट, ध्यान देवे, ग्रंथ रत्न, ग्रंथ में रत्न, पुराण के सम्राट श्रीमद् भागवत महापुराण के मंगलमयी एहि पावनतम सप्ताह ज्ञान यज्ञ के आइ चारिम दिन के कथा प्रसंग में हमरा लोकनि उपस्थित छी। आइ हम अहाँ दुखी छी किया? पूछ के लेल। महत्वाकांक्षा सबके मन में धधक रहल है जे हमर पूछ हुए तऽ हमर पूछ हुए, हमर नाम हुए तऽ हमर नाम हुए। लेकिन जीव ई नहि बुझै छै जे त्रेता युग में हनुमान जी रावण के बापक दिन छलै जे हनुमान जी के नांगरि में आगि लगा देते। नहि, हनुमान जी लंका गेलखिन, रावण पूछ जरेलखिन हुनकर। हनुमान जी पूछ के जरबऽ देलखिन, कहलखिन ए संसार वाला, ई देख लही, अगर पूछ जराल में राम जी के प्रिय भऽ जमे। भरत भाई कपि से उड़ी न हम नाही। एतल हम अहाँ पूछ के लेल मरि रहल छी। पूछ है रे है, हमर हमर महत्वाकांक्षा तऽ हमर महत्वाकांक्षा, हम बेसी बुझै छियै तऽ हम बेसी बुझै, बुझै किछु नहि छी। एतऽ सर्वधर्म के मर्मज्ञ सुखदेव जी महाराज जखन सरेंडर कऽ रहल छथिन जे हम किछु नहि बुझि रहल छी, हमरा लोकनि कहै छियै तऽ हम बुझै छियै तऽ हम बुझै छी, हम ज्ञानी छी तऽ हम पाइवला छी तऽ हम जमींदार छी तऽ फल्लाँ छी तऽ चिल्लाँ छी, आ छी किछु नहि। क्षण मिनट में भगवान एहि शरीर से निकलि जेता। जखन बैल के मारि देलखिन भगवान, तारा विलाप करऽ लगले। राघवेंद्र सरकार जखन मारि देलखिन, तारा विलाप करऽ लगले, तऽ भगवान राघवेंद्र सरकार कहलखिन, प्रगट सो तन तब काहे रोबा? जकरा से तू प्यार दुलार करे छलही, लार लड़बै छलही, से शरीर तऽ छौहे, जे निकलि गेलै ओहिमे से ओकरा कहियो देखने छलही? नहि देखने छलही। देखतै केना? आँखे खराब छै। लोक कहै छै जमाना बदलि गेलै। यौ, जमाना नहि बदललै। सूर्य वएह छै, चंद्रमा वएह छथिन, पृथ्वी वएह छै, आकाश वएह छै, हवा वएह छै। ऑक्सीजन के बदला में नाइट्रोजन गैस लेबऽ लगितियै तखन ने बुझतियै जमाना बदलि गेलै हन। सबटा तऽ वएह पुरने बात भऽ रहल छै। ओहू जमाना में लोक ऑक्सीजने लै छलै, एखनो ऑक्सीजने लऽ रहलै। जमाना नहि बदललै, तऽ हमर अहाँके दृष्टि बदलि गेलै। जेहन दृष्टि रहत तेहने ने सृष्टि हेतै। यौ, आँखिमे जेहन रंग के शीशा लागल रहत चश्मा के, ललका तऽ लाले देखायत, पीरा तऽ पीरे देखायत, उजरा तऽ उज्जर देखायत। चश्मा बदलियौ कनि, तहन अपने सबटा सामने भऽ जायत। चित्त रूपी दर्पण में चेतो दर्पण मार्जन, चित्त रूपी ऐना में अपना आपा के देखियो जो हम की छी, की कऽ रहल छी, किया कऽ रहल छी, एकर की जरूरत छै, की आवश्यकता छै। लेकिन से नहीं कऽ कऽ श्री गौरांगेर भक्त वृंद अपन अपन भावे विभोर हो। तोरा मन दर्पण कहलाए रे, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। हरे बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा हो। मन बुझिया जय हो। जब जब हो जग उजियारा हो। मन उजियारा जब जब है जग उजियारा हो। इस उजले मन पर प्राणी, इस उजले मन पर प्राणी, भूल रजम मन तोरा मन दर्पण कहलाए। श्री राधेश्याम कहे मोन अहाँके दर्पण छी, ओहि दर्पण में अपना आपा के निहारू जे की छी, हम की कऽ रहल छी, केना कऽ रहल। पूछ के चक्कर में नहीं पड़ू। हनुमान जी जखन लंका से लौट के एलखिन तऽ जामवंत जी कहलखिन, नाथ पवन सुत किन्ह जो करनी, सहसौ मुख सो जाय नहीं बरनी। राघवेंद्र सरकार के भेलनि शायद हनुमान जी के अहंकार भऽ गेलनि जे हम मैया जानकी के पता लगा के चलि एलहुँ। भगवान राघवेंद्र सरकार हनुमान जी के रिमांड पर लऽ लेल। कहलखिन आइयो हनुमान जी, लोक एक एक हाथ, दू हाथ, 4 हाथ, 5 हाथ, 10 हाथ, हे 20 हाथ छलांग लगा लेते, सै जोजन समुद्र के केना अहाँ फानि गेलियै यौ? कहलखिन सरकार हमर की औकात छै यौ? शाखा मृग के बड़ी मनुषाई, शाखा ते शाखा पर जाई। तऽ हमर तऽ एतबी औकात छै, एहि डारि से एहि डारि, एहि डारि से एहि डारि। हम तऽ जाइत के ठहरलहुँ बन्दर। कहलखिन तहन गेलियै केना? कहलखिन प्रभु मुद्रिका मेल मुख माई, अहाँ जे राम नाम अंकित मुद्रिका देलियै ओकरा मुँह में राखि लेलियै, ताहि प्रताप से छलांग लगा देलियै, पहुँच गेलियै। कहलखिन ई तऽ ठीक छै, लेकिन एलियै केना? कहलखिन चूड़ामणि उतार तब दयो। अहाँके आशीर्वाद से ओहि पार गेलियै आ ओहि भाग माता जी आशीर्वाद देलखिन तऽ एहि भाग आबि गेलियै। कहलखिन सुनबा मे आयल जे लंका के अहाँ जरा देलियै। कहलखिन सरकार हम नहि लंका जरलै ठीके, लेकिन हम नहि। कहलखिन कहाँ? कहलखिन सीता के परिताप, सीता के ताप, अहाँ के प्रताप, रावण के पाप आ हमर बाप चारू इकट्ठा भऽ गेलै, लंका जरि के राख भऽ गेलै। सीता के ताप, रावणक पाप, भगवान राघवेंद्र के प्रताप और हनुमान जी के बाप के पवन देव चारू इकट्ठा भेलै, लंका जरि के राख भऽ गेलै। आब आगू अबियौ हनुमान जी के विषय में की अष्ट सिद्ध नव निधि के दाता, आठो सिद्ध नौ निधि के दाता छथिन के हनुमान जी। आठ सिद्ध नौ निधि के दाता छथिन, लेकिन ई सामर्थ्य हनुमान जी में कतौ से एलनि यौ? तो कहलखिन असवर दिन जानकी माता। ई वरदान जानकी मैया देलखिन। किया? फोकटे में, मंगनी में आशीर्वाद के कोनो बखारी होइ छै यौ? लोक कहत कि जे बाबा एकरा आशीर्वाद दियौ, कनी नौकरी लागि जेतै, बड प्रयास कऽ रहल छै। अरे बाबा तोरा एते बुड़बक बुझाइ छौ आँय जे बाबा के हाथ जँ तोरा धिया पुता के माथ जेतौ आ ओकरा नौकरी लागि जेतै? रे बुड़बक, बाबा तऽ अपने अपन हाथ अपने माथा पर लेथिन, ओ नौकरी अपने कऽ लेथिन, तोरा बेटा के नहि हुअ देथुन। ओ नौकरी बाबा अपने लऽ लेथिन, तोरा नहि देथुन। ने कोनो भगवान में, ने कोनो संत में, ने कोनो देवी में, ने देवता में ई ताकत छै जे अहाँके दुख के अंत कऽ सकैया। तऽ ताकत छै अहाँके श्रद्धा और विश्वास में, ताकत छै अहाँके श्रद्धा और विश्वास में। जतबी तीव्रता से अहाँ भगवान के याद करबै, जतबी जोर से अहाँ दीवाल पर गेंद के मारबै, ओतबी गति से गेंद वापिस एतै। जतबी तीव्रता से अहाँ आर्तता से भगवान के याद करबै, ओ याद भगवान में टकरा के दया के रूप में अहाँके वापिस भेट गेल। लेकिन याद केना करै छियै ई तऽ अहीं बुझबै कि ऊपर भगवाने बुझतै। कहलखिन हमरा घर से 5 किलोमीटर उत्तर में भैया जी कीर्तनिया रहथिन, केओ अगरती छड़ा रहे। कहलखिन बाबा यौ गोर लगै छी, बाबा यौ गोर। ओतऽ के अहाँ सब जे आनी से ओतै के राखि दियौ। ओतऽ राखि देलियै, हाजिरी लागि गेल अहाँके। एथिन व्यवस्थापक सब ठीक कऽ लेत। कहलखिन बाबा यौ गोर लगै छी, बौआ रो हाथी हेतौ। बाबा कहिया? छठि में। कहलखिन जा। कहलकै छड़ा बाबा छठि में तऽ माटि वाला हाथी होइ छै यौ। कहलखिन बौआ प्रणामो ठरकिए केलही हन तऽ आशीर्वादो तऽ तेहने भेटतौ। तऽ आब कोन मोन से भगवान के तऽ असवर दिन जानकी माता किया किया देलखिन वरदान? एहि दुआरे राम रसायन तुमरो पासा, राम नाम रूपी रसायन हनुमान जी लगमे छै। बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। तैं ओहि राम नाम रूपी रसायन के प्रताप से जानकी जी प्रसन्न भऽ कऽ ई वरदान देलखिन। जखन सेवा करैत करैत सेव्य के हृदय द्रवीभूत भऽ जाइ छै, ताहि कालमे जे मुँहसँ निकलि गेलै आ ओ आशीर्वाद अहाँके फलत। ओना आशीर्वादके हमरा राम कुमार बाबाके लोक कहै छै बाबा कनि आशीर्वाद दियौ, जा आशीर्वादी वाला झोरा तऽ छुटि गेलो स्थाने पर, कतऽसँ देबौ? तऽ कहे के मतलब काल्हि हमरा लोकनि तैं महत्वाकांक्षा पूछ नहि सबहि मान प्रद आप अमानी त्रिनादपि सुनी छै ने, हम किछु नहि बुझै छी, अहीं बुझै छी। आ ई जँ भऽ जेतै प्रणाम और भगवानक नाम, एहि दूटा के आश्रय जकरा भऽ गेलै ओकरा जीवन में कोनो चीजक कमी नहि रहतै। प्रणाम और भगवानक नाम, ई दुनूटा चीज जकरा भऽ जेतै। काल्हि हमरा लोकनि कथामे सुनै छलहुँ सृष्टि के आदि के वर्णन के अंतर्गत की कि मनु के तीन टा पुत्री देवहूति, आकुति, प्रसूति काफी संक्षिप्त में सुनलहुं और संक्षिप्तो में महासंक्षिप्त में सुनलहुं से कहियो। ई तऽ अथाह छथिन, 7 दिन की 7 जन्म तक कथा होइत रहते तऽ नहि सस्ते। 7 दिन का अगर कथा कहल जाए तो केवल महात्मा के लेल 7 दिन चाहिए, लेकिन ओते समय नहीं, फुर्सत नहीं, बड़की टा के स्वजन परिजन ताहिमे कोनो घटना नहि विघटित भऽ जाय, कोनो अमंगलकारी सूचना नहि आबि जाय, ताहि दुआरे सीमित कऽ कऽ 7 दिनक समय राखल गेल। कहलखिन दूगो पुत्रो छलखिन तकरा विषय में कहू। कहलखिन प्रिय तत्तान पादो सतरूप पते सुतो वासुदेवस्य कलया रक्षायाम जगत स्थितो। प्रिय व्रत, प्रिय माने बढ़िया, व्रत माने प्रतिज्ञा। जे अपना जीवन में सुंदर प्रतिज्ञा लेने हुआ हुआ छिए प्रिय हुआ। उत्तानपाद, उत्तानपाद के मतलब छै जे अपना अपना कर्म के मुताबिक जकर प्रतिष्ठा, जकर प्यार समाज में ऊंच होय ओकरे उत्तानपाद कहल जाइ छै। उत्तानपाद के पत्नी के नाम छियन की सुनीति। वास्तव में घर के घर नहीं कहल जाइ छै तऽ गृहणीय के घर कहल जाइ छै। न गृहम गृहमित्याहो गृहिणी गृहमुच्यते। वास्तव में घर के घर नहीं कहै छियै तऽ पत्नीये के घर कहल जाइ छै। लोक बताह भेलै छै आरक्षण लेके लेल, महिला के एते परसेंट आरक्षण की करब। सनातन धर्म अनादिकाल से महिला के आरक्षण दैत एलै, लेकिन दुर्भाग्य छै कि हम अहाँ पाश्चात्य के अंधानुकरण कऽ कऽ नीचा मुँहे भेल जाइ छी। आयो जाबे तक बेटा के विवाह नहीं भेल रहे छै ताबे तक बेटा के बाप के पासबुक में नॉमिनी में नाम बेटे के रहे छै, एमे कतौ शक नहीं छै। लेकिन जाबे तक ओकर विवाह नहीं भेल रहे छै ताबे तक या तो ओकरा सब घर जाय के आजादी रहे छै या ओकर कोनो महत्व नहीं रहे छै। गुरकल घुरल, जतऽ मन भेलै ततऽ सुति रहल, जतऽ मन भेलै रहि लेलक, सबटा फ्री छै या कोनो महत्व नहीं छै, दुइएटा बात हेतै। आ जाय कि विवाह भेलै, पत्नी अबै के दिन निश्चित भेलै कि बस ओकरा लेल फिक्स भऽ जाइ छै। माता पिता कहै छथिन ई पुतोहु हमर एहि घर में रहती। एलखिन नहि, नॉमिनी में नाम बेटा के छै, लेकिन गृहिणी के घर पहिले फिक्स भऽ जाइ छै। अब एहिसँ नमहर आरक्षण की लेबै अहाँ से पहिले कहू। ई भेलै, लेकिन दुर्भाग्य छै कि पाश्चात्य के अंधानुकरण कऽ कऽ भोगी पुरुष के कठपुतली बनि कऽ महिला अपना आप के स्तुत्व विहीन केने जा रहल छै। नारी नारी नहि छियै यौ, तहन नारायणी छियै। नारी वएह छियै जे ब्रह्मा विष्णु, भारतीय नारी ब्रह्मा विष्णु और महेश के तीनू के 6-6 महीना के दूध पीबा बच्चा बना देलकै। लेकिन नारी ई बात बुझथिन तखन ने। ओ तऽ सास भी कभी बहू थी, से में लागल रहथिन टेलीविजन में, तो किया बुझथिन, एहि तरफ ध्यान देथिन तखन ने अपना महिमा के बुझथिन जे हम की छी, हमरा की करक चाही, नहि करक चाही। नहि, बस देखैत गेलहुँ, बहैत जे छै से चलि गेलहुँ। श्री राधे श्याम तो आब उत्तानपाद राजा अपना पत्नी के बहुत सम्मान करै छलखिन। एक दिन उत्तानपाद सुदूर प्रांत गेला भ्रमण करै लए। ओतुका राजकुमारी से हुनका स्नेह भऽ गेलनि, प्रेम भऽ गेलनि। ओकरा से गंधर्व विवाह कऽ लेलखिन। ओकरा कहलखिन, चलू अहाँ हमरा घर। जखन छोटकी रानी सुरुचि एलखिन, घर में प्रवेश करते कहलखिन, राजन, ई के छियै? राजा के बड़की पत्नी कहलखिन, ई तऽ हमर धर्म पत्नी छथिन। दोसर पत्नी धर्म पत्नी नहि होइ छै, पहिले पत्नी धर्म पत्नी होइ छै, याद राखि ले। तऽ कहलखिन, राजन, या तऽ हिनका राखू या हमरा राखू। छोटकी रानी के प्रति बेसी आकर्षण हेबाक वजह से सुनीति के परित्याग कऽ दे गलत भाव जागि गेलनि। सुनीति गर्भवती छलखिन। एकटा पर्णकुटी बना कऽ रहऽ लगलखिन। कालांतर में एगो सुंदर सन पुत्र के जन्म देलखिन, नाम रखलखिन ध्रुव। अद्भुत बालक, होनहार वीरवान के लखत चिकने पात। होनहार वृक्ष के जे पत्ता होइ छै से बचपने से बड नीक होइ छै। सुनीति मैया संकल्प केली कि जे हम एहि बालक के मनस्वी बनायब, तेजस्वी बनायब, तपस्वी बनायब। स्त्री अगर चाहे तो घर के स्वर्ग बना सकैया, स्त्री अगर चाहे तो वैकुंठ बना सकैया घर के, और स्त्री अगर चाहे तो घर के नरक के अड्डा बना सकैया। एहि दुआरे वेदांत दर्शन में लिखल छै कि बालक के सबसँ पहिला गुरु, नमहर गुरु माए होइ छै। माँ अगर चाहे तऽ बालक के संत बना देत, माँ अगर चाहे तऽ ज्ञानी बना देत, माँ अगर चाहे तऽ भक्त बना देत, आ माँ अगर चाहे तऽ ओकरा जेब कतरा, चोर, डाकू इत्यादि बना देत। कतौ कथा होइ छलै, एगो बच्चा अहाँके अपना दादी संगे अबै आ जे कथा महाराज जी कहथिन बड़ी प्रेम से सुना दे कथा के हूबहू। व्यास जी कहलखिन ओकरा दादी से जे हमरा तऽ बुझाइया जे अहाँ घरमे ई बच्चा संत केओ आबि गेला हन। दादी कहलखिन, महाराज जी यौ, जखन हमर पोता अहाँके कथा सुनैया तऽ हम नहि कथा सुनै छी। अच्छा, किया? तऽ हम अपना पोते के देखैत रहै छियै, कहीं डर लगैया जे बाबाजी नहि भऽ जाइए। साधु बननाइ एते आसान नहि छै यौ, एकदम नहि। ई कोनो हंसी मजाकक खेल नहि छियै। पीला वस्त्र आ भभूत रमेनाइ ई महात्मा के लक्षण नहि छियै, आ भरदुतिया के पीढ़ी जकाँ भरि कपार चानन लऽ कऽ लेनाइ ई महात्मा के लक्षण नहि छियै। तऽ महात्मा तऽ ओ छथिन जे सबसँ प्रेम करथिन, जे क्रोध के जीत लेलखिन, जे काम के जीत लेलखिन। वो व्यक्ति या तो धोती कुर्ता पहिरे या पैंट शर्ट पहिने, कोनो परिधान में छै, केहनो परिस्थिति में छै, गोर छै, कारी छै, मूर्ख छै, विद्वान छै, ओ बड़का महात्मा छथिन। वएह असली में महात्मा छथिन। महात्मा हरियर, पियर, लाल रंग के नाम नहीं छियै महात्मा। आयो, मीरा जी कहियो स्कूल गेलखिन? कतहु नहि वर्णन छै। सूरदास जी कहियो स्कूल नहि गेलखिन, लेकिन सूरदास के कविता के एक एक पंक्ति पर लोग पीएचडी करै छै। भगवान के कृपा अगर भऽ जेतै तऽ जे छै से नंगरा पहाड़ पर चलि जेतै आ बौका जे छै से बाजऽ लगतै। लेकिन ओहि कृपा के अनुभूति करबै तखन ने, ओहन पात्र रहत अहाँ लगमे तखन ने। बरसात मोरबा में समान रूप से हेतै, लेकिन जकरा छत पर जेहन टंकी लागल छै ओतेक पानि अटकतै। एहिमे भगवानक कोन दोख? एहिमे तऽ अहाँके दोख अछि बिल्कुल। कहलखिन व्यास जी जे ये ओकरा ओहि बच्चा के दादी से, अहाँ ई किया सोचै छी कि महात्मा भऽ जेथिन? कहे के भाव, माँ चाहते तो बच्चा के किछु बना देते। एहि दुआरे बच्चा के बचपने से सुंदर संस्कार देबाक चाही। माता सुनीति जतऽ कतौ सत्संग में जाइ छलखिन, ओहि नन्हा सा बालक के लऽ कऽ जरूर अयबाक चाही। किया? कथा सुनैत सुनैत ओकरामे संस्कार एतै, नीक विचार एतै। जखन माता सुनीति संत के प्रणाम करै छलखिन तऽ ध्रुवो जी ओहिना साष्टांग दंडवत करै छलखिन महात्मा के। माय जखन लऽ जाइ छलखिन तखन ने देखै छलखिन। एगो बरुआ के उपनयन भेलै तऽ प्रात भेने फुर्सतक अभावमे नहि गेलियै, प्रात भेने गेलियै तऽ ओकरा देखलियै, जकर उपनयन भेल छलै तकरा देखलियै ठाढ़े ठाढ़े पेशाब करे। कहलियै, हे इम्हर आ। की कहलियै? ठाढ़े ठाढ़े पेशाब करै छै। बाबा, पप्पो एना करै छथिन। लिअ। हँ, तऽ जएह देखतै सएह ने सिखतै। हंसे वाली बात नहि छै, ई हंसे दुआरे नहि कहल। जखन ओ बैस कऽ देखतै जे हँ, हमर बाप की हमर दादा बैस कऽ पेशाब जल लऽ कऽ, कान पर जनउ लऽ कऽ पेशाब करै छथिन, जल लऽ कऽ अबै छथिन तऽ पैर धोइ छथिन, कुर्रा करै छथिन, तखन ने। आ ओ जखन देखबे नहि करतै तऽ ओ बुझतै केना? एकदम नहि बुझतै। आब श्री राधे श्याम, एक दिन सुनीति माँ से संत लोकनि कहलखिन कि जे बेटी, अहाँ बहुत सेवा केलहुँ हमर, हम हमरा लोकनि बड्ड प्रसन्न छी, वरदान मांगू। सुनीति कहलखिन, यौ बाबा, हमरा किछु नहि चाही, अहाँ संत के सत्संग भेटैत रहए, एहि से जे छै से हमर कल्याण होय। कहलखिन, ठीक छै, लेकिन संत बाबा कहलखिन, नहि, आइ तक किछु ने किछु मांगऽ पड़तौ, किछु ने किछु मांगऽ पड़तौ। सुनीति माता कहै छथिन कि बाबा, हमरा पति के जे दोसर पत्नी छथिन ने, छोटकी रानी, हुनका विवाह के 4 वर्ष भऽ गेलनि, कोनो बेटा नहि भेलै। से अहाँ एहन आशीर्वाद दियौ जे हुनका बेटा भऽ जाय। ध्यान दियौ, जै छोटकी रानी के कारण राजा बड़की रानी के राजमहल से निकालि देलखिन, ओ बड़की रानी छोटकी रानी के पुत्र के कामना करै छथिन। अगर अपने शांति सुख चाहे छी, अपना पड़ोसी के सुख दे के कोशिश करियौ। पड़ोसी के सुखी देबऽ देखऽ चाहे छियै तऽ अपना मोहल्ला के सुखी करे के प्रयास करियौ। मोहल्ला के सुखी करऽ चाहे छियै तऽ अपना वार्ड के सुखी करियौ। अपना वार्ड के सुखी करऽ चाहे छियै तऽ अपना पंचायत के सुखी करियौ। अपना पंचायत के सुखी देखऽ चाहे छियै तऽ अपना जिला के, प्रखंड के सुखी करे के कोशिश करियौ। प्रखंड के सुखी देखऽ चाहे छियै तऽ अपना जिला के खुशी देखऽ चाहे छियै तऽ अपना राज्य के खुशी करे के प्रयास करियौ। उदाहरण, आइ मोरबा में बड्ड गर्मी छै, तऽ पहिले पड़ोसी के शीतलता केना भेटतै से देखू। कर भला तो हो भला, कर भला तो हो भला। उदाहरण एतऽ की एखन भागवत जी चलि रहल छथिन, एकदम दंगल भंडारा चलि रहल छै। आइ हमरा भिनसर में मनोज बाबू कहलथि जे खान पान में तऽ दिक्कत होइते हैत। हम कहलियनि, किया? तऽ नहि, से हम बुझै छियै। हम कहलियनि, किया से कहू ने, अहाँ हमरा खाय लए दै छी कि हम अहाँके खाय लए दै छी? कहलथि, नहि, से तऽ अहीं हमरा दै छी। चूँकि यूनिट तऽ पूरा हमर लागल छै, यूनिट तऽ पूरा हमर लागल छै, हमर रसोइया व्यवस्था अहाँ देने छियै। हम कहलियै अहाँके कोनो दिक्कत तऽ नहि, हमरा तऽ नहि दिक्कत होइया। हम कहलियै बस राधे राधे करू। तऽ जखन अभ्यागत के दिक्कत तऽ घरवैया के की दिक्कत यौ? एखन तऽ घरवैया। और ताहिके बाद भंडारा किया भऽ रहलै हन? तऽ भागवत जी के नाम पर, भागवत जी के नाम पर में अभ्यागत साधु महात्मा जे हम सब आयल छी तिनका नाम पर में। लेकिन की एहिमे जे लागल कार्यकर्ता छथिन ओ सब बेनिफिट से वंचित रहै छथिन यौ? ओहो सब लाभ कऽ रहल छथिन। काज होइ छै परमार्थ के, यानी कि ई देखबै लए कहलहुँ, निंदा शिकायत नहि। परमार्थ अनुसरत ही सहज स्वार्थ होय। पहिला दिन जे हम सब एलियै मनोज बाबू ओतऽ भोजन केलियै, 56 प्रकार भोजन रहै। नहि कहि सकै छी हम ओहि भोजन के वर्णन, लेकिन बनलै तऽ हमरा सबके नाम पर। हम सब 4 गोटा से आयल छलियै, घरक लोक नहि खेने हेतै, ओहो सब खेने हेतै। इएह छियै, दोसर के हित करबै तऽ अपन हित स्वतः भऽ जायत। भोजन बनलै हमरा लए, खेलकै हमरा समेत पूरा घरक लोक। इएह तऽ बात छै, इएह तऽ बात छै। इएह लगा दियौ, सामान्य धर्म के परम धर्म में लगा दियौ। इएह नियम छै, ओहि से जे छै से होइत चलि जाइ। ई बोध गम्य होय दुआरे कहलहुँ ई बात। महात्मा कहलखिन निश्चित रूप से अहाँके, अहाँ कहलिए अहाँके पति के छोटकी रानी के पुत्र अवश्य हेतनि, लेकिन अहूँ जे प्रतिज्ञा केलहुँ जे बेटा के मनस्वी बनायब, तेजस्वी बनायब, यशस्वी बनायब, तऽ एकदा सुरुचे पुत्रम मंकमारोप्य लालयन उत्तमम नारुरोक्षन्तम ध्रुवम राजाभ्यनन्दत। कालांतर में ओहि छोटकी रानी के सेहो पुत्र भेलै। एक दिन अपना छोटकी रानी के सुरुचि के पुत्र उत्तम के गोद में लऽ कऽ राजा उत्तानपाद राज सिंहासन पर बैस कऽ लाड़ लड़बै छलखिन, प्यार करै छलखिन। बाल स्वभाव के कारण, बाल मनोवृत्ति के कारण आब अपना सौतेला भाय के पिता के गोद में चढ़ल देख कऽ ध्रुव जी पिताजी पिताजी कहे दौड़ पड़लखिन। सुनीति के मतलब यौ सुष्ठु नीतिर जस्य सह सुनीत्य, जे शास्त्र सम्मत आचरण करैत ओ भेली सुनीति। और सुरुचि के मतलब स्वस्य रुचिर जस्य सह सुरुच्य, जे मन में आयल ओ कऽ देलियै, वएह कानून बना देलियै। भऽ गेल। हमरा जे नीक लागल ओ कानून भऽ गेलै। शास्त्र ताक पर में जा, रूल ताक पर में जा, कानून ताक पर में जा। तऽ आब जतऽ सुनीति हेथिन ततऽ ध्रुव के प्रादुर्भाव हेतै, और जतऽ सुरुचि हेथिन ओतऽ उत्तम के प्रादुर्भाव हेतै। पिताजी पिताजी कहि कऽ दौड़ला, आगू हाथ बढ़ेलखिन। राजा उत्तानपाद सेहो हाथ बढ़ेलखिन, पकड़ि कऽ किछु छोटकी रानी मना कऽ देलकै, राजा छोड़ि देलखिन। तैयो ध्रुव जी चढ़े के प्रयास केलकै। छोटकी रानी हाथ पकड़ि कऽ झटकि कऽ ध्रुव के फेंक देलकै उम्हर। डाँटि कऽ कहलखिन जे एहि मंच पर चढ़े के अधिकार अहाँके नहि अछि। ध्रुव जी कहलखिन कि ई हमर पिताजी नहि छथिन? सुरुचि अहंकार में आबि कऽ कहलखिन, ध्रुव, एहि मंच पर बैसै के लेल जते हिनकर पिता भेनाइ आवश्यक छै, अपितु ओहिसँ कईक गुना बेसी हमर माता भेनाइ आवश्यक छै। एहिसँ बेसी हम अहाँके की कहू? बालो शिवतनात्मान मन्य स्त्री गर्भ समृतम नूनम वेद भवान यस्य दुर्लभे ते मनु। यौ ध्रुव, अहाँ दोसर स्त्री के गर्भ से जन्म लेलियै, ताहि दुआरे एहि मंच पर अहाँके चढ़ै के कोनो अधिकार नहि। एहि गद्दी पर यदि अहाँ अधिकार चाहै छी तऽ सीधा एतऽसँ वन में चलि जाउ। और जाकर पहले नारायण के समाधि लगाओ, नारायण के उपासना करू और नारायण जखन अहाँ से वरदान मांगे के लेल कहता तो कहबनि प्रभु एहन वरदान दिअ कि हम सुरुचि माँ के गर्भ से जन्म लऽ कऽ आबी। नारायण के कृपा से जखन अहाँ हमरा गर्भ से जन्म लऽ कऽ आयब तहन एहि सिंहासन पर बैसै के अधिकार अहाँ के भेटत। अपना सौतेली माँ के भाग्यवान से आहत ध्रुव जी जना सूतल सांप के ऊपर में केओ डंडा के प्रहार करते सांप ओकरा बिसरि नहीं सकैया, ठीक एही प्रकार ध्रुव जी जोर जोर से श्वास पर श्वास ल रहल छथि, श्वास पर श्वास चढ़ि रहल छनि। दौड़ल दौड़ल माता सुनीति के लग में विदा। आचार्य सुखदेव कहै छथिन परीक्षित सुरुचि केवल ध्रुव के अपमान नहीं केलकै तो सुरुचि तो नारायण भगवान के सेहो अपमान कऽ देलकै। आइयो भागवत के कथा हम किया सुनै छियै, पूजा पाठ हम किया करै छियै, एही दुआरे ने जे माय के गर्भ में नहीं आबऽ पड़े। सुरुचि अपना गर्भ के कहीं मंदिर से बेसी नमहर बुझल तखन ने ओ कहलकै जे ओकरा गर्भ में अबै के लेल नारायण के तपस्या करऽ पड़तै। आब सुरुचि ध्रुव जी कनैत कनैत माता सुनीति लग में पहुंचला। सुनीति के दासी के माध्यम से पहले से जानकारी छै। कहलखिन की भेल बेटा, किया कनै छी? ध्रुव कहलखिन सुनीति के तरफ देख कऽ कहलखिन माता जी अहाँ हमरा माय कहेबाक योग्य नहि छियै। अहाँ के गर्भ से जन्म लऽ कऽ हम कोनो जुलुम केलियै से कहू, या एहन कोन सद्गुण छनि हमरा छोटकी माय में जे अहाँ में नहि अछि? ओहि सद्गुण के अहंकार में आबि कऽ ओ हमर अपमान केलथि। माता जी यदि हम अहाँ के पुत्र छी वास्तव में तो सौतेली माय के हम एक एकटा शब्द के बदला लऽ कऽ मानबै। जैं कि कहलखिन एक एकटा शब्द के बदला लऽ कऽ मानबै कि मुंह दाबि देलखिन के सुनीति। कहलखिन माँ मंगलम तात पर सुमस्ता भोक्ते जनो यत पर दुख दस्त सत्यम सुरुच्याभिहितम भवन में यद दुर्भगाया उदरे गृहीता। सत्यम सुरुच्याभिहितम भवान यद दुर्भगाया उदर गृहीता। बेटा कहियो कोनो प्राणी के अमंगल के कामना मत नहीं करियो, सुरुचि के बुरा होए ई नहीं कहियो। संसार में हम बदला लऽ कऽ रहबनि इहो बात नहीं कहियो। किया यो बेटा संसार में जे किछु भी लोक प्राप्त करैया ओ अपना प्रारब्ध से प्राप्त करै छथि। कर्मणा जायते जन्तु कर्म नैव विलीयते सुखम दुखम भयम क्षेमम कर्म नैवाभिपद्यते। जन्म मरण सब सुख दुख भोगा, जन्म मरण सब सुख दुख भोगा, हानि लाभ प्रिय मिलन वियोगा, हानि लाभ प्रिय मिलन वियोगा, काल करम बस होय गोसाई, काल बेटा जे किछु प्राप्त करैया लोक प्रारब्ध और कर्म के अनुसार। भगवान ने ककरो मारे छथिन ने तारे छथिन, तऽ ई कर्म हम खुद अपने करै छी। तऽ कहलखिन जतऽ तक गलती के सवाल छै तऽ अहाँ एगो गलती नहि केलियै, दू दू गो गलती केलियै। अहाँके कर्म तऽ एते श्रेष्ठ अछि बेटा कि अहाँके कोनो देव योनि मे जेबाक छै। और दोसर गलती केलहुँ जे मनुख बनलहुँ तऽ हमरा दुर्भागा के गर्भसँ अहाँ जन्म लेलहुँ। यौ सुरुचि माय अहाँके कोनो गलत नहि कहलनि, अगर सुन्दर पद सिंहासन चाहै छी तऽ अहाँ भगवान के भजन करै लए जइयौ। जै भगवान के प्राप्त करबाक लेल बड़का बड़का महात्मा लोकनि गहन समाधि लगबै छथिन, ओही भगवान के चिंतन स्मरण भजन करे के लेल अहाँके छोटकी माय कहलथि। बेटा ध्रुव जी कहलखिन आइए अहूँ कहै छी हमरा बन जाय लए, भजन करे लए। कहलखिन सुनीति माता जे हमरा लेल एहिसँ बढ़ि कऽ बात की हेतै यौ। माता सुमित्रा कहलखिन और भगवान शंकर कहलखिन कि सोकुल उमा धन्य सुनो परम पूज्य सुपुनीत श्री रघुवीर पारायण जे नर उपज विनीत। भगवान सावधान, भगवान शंकर के मुंह के वाणी छै। ई नहि कहलखिन जे घर में ज्योतिषाचार्य हेथिन, वेदाचार्य हेथिन, आईएएस हेथिन, आईपीएस हेथिन, प्रधानमंत्री हेथिन, राष्ट्रपति हेथिन। सो कुलू मां धन्य सुनू, भगवान शंकर के लेल ओ कुल धन्य छै, पूजनीय छै। कोन कुल? श्री रघुवीर पारायण। जय घर में रघुनाथ जी के भगत। हम नहि कहै छी, हमर की औकात अछि। माता सुमित्रा कहलखिन पुत्रवती जुवती जग सोई, पुत्रवती जुवती जग सोई, रघुपति भगति रस सुत होई, रघुपति भगति रस सुत होई। वास्तव में वह है पुत्रवती कहबै के अधिकारिणी छथिन जकर पुत्र रघुनाथ जी के चरण के प्रेमी होय, रघुनाथ जी के चरण के भक्ति होय, भक्त होय। एहिसँ बढ़ि कऽ हमरा लेल सौभाग्य और की हेतै यौ। अहाँ काल्हि वनमे जाउ तऽ आइ चलि जाउ, आइ जाउ तऽ एखन जाउ, एखनसँ सम्बन्ध जोड़ि लिअ भगवानसँ। आब लेकिन ध्रुव जी कहलखिन यै माताजी भगवान रहै कतऽ छथिन? कहलखिन वास कतऽ करै छथिन? कहलखिन ना हम बसामि वैकुंठे जोगी ना हृदय न च मदभक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। एक बेर नारद जी भगवान से पूछलखिन यौ भगवान अहाँ से जे जरूरत पड़ि जेतै तो कोन पता पर भेंट करे लए आयब? वैकुंठ आयब कि गोलोक आयब कि साकेत आयब कि क्षीर सागर में आयब कि अयोध्या कनक भवन में आयब कि वृंदावन में बांके बिहारी मंदिर आयब? कहलखिन नहीं ना हम बसामि वैकुंठे जोगी नाम हृदय न च मदभक्ता जत्र गायन्ते तत्र तिष्ठामि नारद। जतऽ हमर भक्त गान करथिन हमरा नाम के हम ओते अइबै। नारद सुनू तऽ यह ध्रुव जी सँ सुनीति माय कहै छथिन कि जे भगवान तऽ सर्वत्र छथिन, जतऽ खोजबनि ततै भेट जेथिन। जिस देश में जिस देश में परिवेश में रहो, राधा रमन राधा रमन। ख्याल में रहो। जिस जाल में, जिस ख्याल में रहो, राधा हरि जिस योग में, जिस भोग में, जिस रोग में रहो, जिस योग में, जिस भोग में, जिस रोग में रहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। राधा रमन, हरि बोल। राधा राधा रमन, राधा रमन, राधा रमन। कहलखिन बेटा परमात्मा के ढूंढे के प्रयास करियो, सब ठाम रहे छथिन। माता सुनीति के दंडवत कऽ कऽ ध्रुव जी विदा भऽ गेल, रास्ता में जा रहल छथि। लेकिन शास्त्र कहै छै गुरु बिनु भवनिध तरै न कोई, जौं बिरंच शंकर सम हो। ब्रह्मो शंकर के गुरु जी के जरूरत पड़े छनि तऽ हम अहाँ तऽ मनुष्य छी। भगवान राघवेंद्रो सरकार जाबे तक गुरु के अनुगत नहीं भेलखिन ताबे तक रामायण उल्टा के देखियो एगो चुट्टियो के मार नहीं होथिन, से कहू हमरा। जखन विश्वामित्र जी के अनुगत भेलखिन, गुरुत्व के स्वीकार केलखिन, शिष्यत्व के स्वीकार केलखिन, विश्वामित्र जी के शरणागत भेलखिन। आ जखन शरणागत भेलखिन कि लबदनी तारिका बद सलीला के प्रारंभ भऽ गेलै। और जखन गुरु अनुगत भेलखिन तखन भेलै उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा। राम जी गुरु अनुगत नहीं होइतथिन तऽ जनक जी के ताप मेटल होइतन हुनका बुते नहीं, कहियो नहीं। लेकिन जखन गुरु अनुगत भेलखिन तऽ लीला प्रारंभ भऽ गेल। जो विरंच शंकर सम होई, गुरु के बिना केओ भवसागर से पारो नहीं जा सकैया। ब्रह्मा शंकर के समान अगर ऐश्वर्यशाली छै तैयो गुरु जीवन में श्रेष्ठ हेबाक चाही, निर्मल अंतःकरण वाला भेटक चाही। किया गौ कहै छियै अंधकार के, रू कहै छियै प्रकाश के। हमरा हृदय से अज्ञान रूपी अंधकार के बाहर कऽ कऽ ज्ञान रूपी जे प्रकाश भरि दै ओही वस्तु के नाम छै गुरु। जीवन मे गुरु हेबाक चाही, श्रेष्ठ गुरु भेटक चाही, ई प्रयास करक चाही। लेकिन ध्रुव जी के तऽ केओ गुरु नहि छनि, लेकिन जा रहल छथि। सामने से नारद जी अबै छथिन। नारद जी मने मने सोचै छथि, एहन शिष्य अगर भेट जाय तऽ बड़ी सौभाग्य के बात छै। एखुनका गुरुजी जकाँ नहि ने जे आबऽ जल्दी जल्दी, जते आबऽ तते आबऽ, जल्दी आबऽ, लेने चल, करऽ चाहे नहि करऽ। ओहि जमाना मे तऽ गुरुजी परीक्षा करै छलखिन, ताहिके बाद मंत्र दै छलखिन। एखनो हमरा सब संप्रदाय मे बहुत दिन तक नाम जपै लए दऽ दै छथिन, बहुत दिन तक नाम पहिले जपू, नाम में जखन मन लागि जायत जे करै छी करैत रहू, कतौ रोक नहि छै, जे करै छी अहाँ से करू। मांस मछली भक्षण करै छी, खुलेआम करू, लाइव चलि रहल छै, खुलेआम करू, किलो में नहि यौ क्विंटल में करू ने। पीबै छी 1 लीटर किया पियब, 10-20 लीटर पीबू, लेकिन सावधान, अगर मांस मछली खेनाइ, शराब पीनाइ अहाँके कर्मसँ आदत में आबि गेल अछि तऽ भगवानक नामक सेहो आदत बना लिअ। 21,600 बेर अहाँके साँस चलैया 24 घंटामे, कम से कम 25,000 नाम तऽ लियौ। आइयो बिजली अबैया, ओकर बिल देबऽ पड़ैया, 125 यूनिट सस्ता कऽ देलकै, यूनिट के दाम बढ़ा देलकै, जतबी अबैया ततबी मे जे छै से पुनर्मुस्को भव ओतै लऽ अनलक। ई तऽ प्रलोभन दऽ रहल। ओहि बिजली के बिल देबऽ पड़ैया, गैस के बिल देबऽ पड़ैया, जे भगवान सूर्य के रोशनी दऽ रहल छथिन, ई ऑक्सीजन हवा दऽ रहल छथिन, हुनका बिल की दै छियनि यौ? तो जे भगवानक नाम जपबै अहाँ 21,600 बेर सांस, एकदम बिंदास, जिसको जो खाना हो खाओ, जो पीना हो पियो, कहीं रुकावट नहीं है, लेकिन भगवान का नाम अपने दिनचर्या में आप जोड़ो, ये हमारा निवेदन। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम जय जय राम। मंगल भवन अमंगल हारी, बहु सुरस अजुग बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। श्री राधेश्याम किया कहलहुँ, भगवानक नाम में ई सामर्थ्य छै। विचार करियौ, जल जल से अगर शीतलता समाप्त नहीं कयल जा सकैया, एतऽ से कथा कहि कऽ या सुनि कऽ हमरा लोकनि जेबै, बिजली के तार अगर रास्ता में खसल रहते, अगर हम सटि जेबै तऽ करंट मारतै कि नहि? मारबे करतै। आगि छै अगर रास्ता में खसल छै, अगर पैर पड़ि जेतै तऽ पकबे करबै। ओ ई नहि बुझतै जे कथा सुनि कऽ जा। अगर आगि, ओ बिजली, ओ जल अपन स्वरूप धर्म के नहि छोड़ि सकैया, भगवानक नाम अपन स्वरूप धर्म छोड़ि देतै यौ? कऽ कऽ तऽ देखियौ पहिले, लेकिन दबाइए नहि खेबै तऽ फेर हैत केना कऽ? नारद जी जखन गेलखिन काम पर विजय प्राप्त कऽ कऽ भगवान शंकर लगमे, तऽ शंकर भगवान कहलखिन, नारद जी हे, हमरा जे कहलहुँ से कहलहुँ, हम तऽ बुझलियै जे राम जी के चर्चा करबै अहाँ, लेकिन ई तऽ मार प्रसंग अहाँ कऽ देलियै, राम नहि कऽ कऽ काम प्रसंग चालू कऽ देलियै यौ, आ काम तऽ लोकके मारि दै छै। लेकिन हमरा जे कहलहुँ से कहलहुँ। नारायण भगवान की बात नहि कहबै। नारद जी के भऽ गेलनि अभिमान जे शायद ई अपने तक काम विजेता भऽ गेला, हमरा काम विजेता से हिनका जलन छै। मना केलखिन शंकर बाबा, लेकिन चलि गेलखिन नारायण भगवान लग। फेर की भेलै, नारायण भगवान की सब केलखिन, सबके बुझल अछि। शिलनिधि राजा विश्वमोहनी और बानरक मुंह नारद जी के दऽ देलखिन। किया? एहि दुआरे ने संत के अवहेलना केलखिन, नहि बुझलखिन। बाबा शंकर संत छलखिन, हुनकर अवज्ञा कऽ देलखिन। अवज्ञा कऽ देलखिन तऽ परिणाम मे बानरक मुंह भेटल। और नाम में ई ताकत छै कि नाम में जे ताकत छलै तऽ फेर नारद जी के पुनः अपना रूप में अपना पद पर में आबि गेलखिन। कहलखिन जपहु जाओ शंकर सतनामा। भगवान नारायण यह दंड देलखिन, शंकर के जाके स्मरण करू। साधवा साध भूषण भजन नंदी संत के जे छै से भजन करू, हुनका नाम के जप करू। ताहिके बाद अब नारद जी मने मने सोचे छथि कि अगर एहन चेला भेट जाय तऽ बड़ी भगवानक कृपा हेतै। एलखिन, कहलखिन यौ कतऽ जाइ छी? ध्रुव जी कहलखिन जंगल भजन करै लए। ककर बेटा छी? उत्तान पाद। नारद जी हंसऽ लगला, कहलखिन यौ जंगल में भगवान नहीं रहै छथिन, शेर रहै छै, शेर बाल भोग कऽ जायत, खा लेत अहाँके। बड़का एला भजन करे वाला, जा जा गाम पर जा। कहलखिन ध्रुव जी जे हमर माँ कहै छलै जे सिंहो में भगवान के वास छै। कहलखिन अच्छा अच्छा, भूख लागल तऽ खेबै की यौ, से तऽ कहू। कहलखिन ग्राम पर कए बेर खाइ छलियै? ध्रुव जी कहलखिन 2 बेर 4 बेर 5 बेर। नहि मोन अछि बाबा, माय खुअबै छलै। वएह तऽ कहलहुँ, जंगल में अहाँके माय नहि रहती तैं घुरि जाउ। ध्रुव जी कहलखिन जे यौ बाबा की हमर माय कहै छलखिन जे जब दांत नहीं तब दूध दिए, जब दांत दिए कुछ और भी देगा। नारद जी सोचले जे विश्वासो पक्का छै। आब नारद जी कहलखिन, लेकिन ध्रुव जी आब बिगड़ कहलखिन आइयो अहाँ तऽ कोनो बहुरूपिया बुझाइ छियै, कहू तऽ। हमरा तऽ सुनल अछि कथामे जकरा एक बेर नारद जी भेट जाइ छथिन ओ भगवान के दर्शन भए के रहै छै। अहाँ केहन नारद छियौ जे हमरा कहै छी घर चलि जाइ लए? ध्रुव जी रास्ता काटि कऽ आगू विदा भेला। जाय कि आगू विदा भेलखिन कि आब नारद जी के दुनू आँखि से आंसू खसि पड़ल। नारद जी कहलखिन बेटा हम ही नारद छी, सुनू हम तऽ अहाँके परीक्षा लै छी। अहाँ सनक सतपात्र शिष्य अगर भेट जेतै तऽ हमरो लेल बड़ी कृपा हेतै, बड़ी सौभाग्य सूचक हेतै। नारद जी के आँखि से नोर किया खसलनि? एहि दुआरे कहलखिन हे गोविंद, यदि एकरा दर्शन नहि देबै तऽ हमर बात मिथ्या भऽ जेतै, तैं एकरा अहाँ दर्शन जरूर दऽ देबै। एहि दुआरे नारद कहलखिन अहाँके गोविंद के प्राप्त अवश्य है। बेटा गोविंद के प्राप्त करे के लेल सबसे पहले मन के जीत पड़त, और मन के अगर जीतबे तो सबसे पहले जी के जीत पड़त। हाँ, जी के जीत पड़त। भोजन हेतै निरस तऽ जीवन हेतै सरस। आ नहि जे बेसी पकौड़ी आ पापड़ आ तरुआ आ शाही पनीर देलियै तहन तऽ गैसे ने बनत, तहन तऽ पेट के हिसाब लगबियौ भजन के करत। जीरा राइस आ पुलाव पर में बेसी जोर देबै आ शाही पनीर पर में आ मटर पनीर पर में तहन भजन हेतै, तहन भजन नहि हेतै, तहन की हेतै यौ? तहन नींद आयत। मन हैत जे एखन एसी कमरा भेट जैतै, ओहिमे एगो कम्बल ओढ़ि कऽ आराम से कान चदरिया पड़े रहो, जलता है तो जलने दो। तैं बेटा अहाँ जीभ पर काबू पायब, धीरे धीरे जी के बस में करब, एके बेर नहि। फल खा के भजन करब, पत्ता खा के भजन करब, हमरा विश्वास अछि अहाँके गोविंद अवश्य भेट जेता। इतिहास पुराण आदि वेद शास्त्र विधि बिना केवला हेतु के भक्ति रुतपाता एव केवल। कहलखिन इतिहास पुराण शास्त्र वेद विधि के बिना मनमुखी जे भक्ति करबै तऽ भगवत प्राप्ति तऽ नहिए हैत, उत्पात ठाढ़ भऽ जायत रंग बिरंग। वेद शास्त्र के की आज्ञा छै ओकर अक्षर सह पालन करियौ, तखने अहाँके भक्ति सार्थक हैत, अन्यथा नहि। नारद जी द्वादश अक्षर महामंत्र ध्रुव जी के कान में दै छथिन, ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय। हरि बोल। ई मंत्र देलखिन आ कहलखिन चलि आउ, जमुना जी में स्नान कऽ कऽ और आचमन कऽ कऽ एकांत जगह देख कऽ बट वृक्ष के नीचा में ठाढ़ भऽ जायब, ओम नमो भगवते वासुदेवाय के जप करब। श्री राधे श्याम एखनो जे ई ध्रुव टीला छथिन मथुरा में जमुना जी के किनार में, ओहि जगह पर गेला के बाद रोमांच छथि। कोनो मॉडर्नाइज नहि भेलै हन, कोनो मॉडिफिकेशन नहि भेलै हन ओहि जगह में, ध्रुव टीला में खास कऽ कऽ सरकार के ओहि तरफ ध्याने नहि छै। वृंदावन गेनहार 99%, 99.9% लोक ध्रुव टीला पर नहि गेल हन। जे असली जगह छै जतऽ महात्मा भजन करै छथिन, जतऽ लक्ष्मी जी भजन कऽ रहल छथिन बेलबन, ओकर दर्शन नहि ककरो भेलै एखन तक। चिकसौली नहि गेल हेतै, जटेरी नहि गेल हेतै, तटिया स्थान नहि जाइ छै। तटिया स्थान के तऽ आब सोशल मीडिया पर देखबऽ लगलै हन तऽ भऽ सकैया लोक जाइत हेतै, ओतऽ नहि जेतै। गेल प्रेम मंदिर देखल, देखलक, दू चारि गो सेल्फी लेलक, बांके बिहारी बस दर्शन केलक, भऽ गेल। निधिवन, निधिवन गेल, बगल में राधा रमन जी छथिन तो ओतो दर्शन कऽ लेल, भऽ गेल। जाहि जगह से किछु शिक्षा भेटतै, जाहि जगह से किछु प्रेरणा भेटतै, जाहि जगह पर में रोया खिल उठतै, जाहि जगह पर में भूख प्यास हरण भऽ जेतै, ओहि जगह पर में लोक नहि जाइ। गेल छलियै वृंदावन, सोना के खुट्टा वाला मंदिर के देख लेलियै, की भेल ओहिसँ? जी लल छले हेतै जे ई सोना हमरे भऽ जेतै। सबके होइ छै, हमरो होइया। अनकर बात किया कहब, अपने बात कहै। दोसर के कहबै तऽ दुख हेतै मनमे, अपने बात। लेकिन ध्रुव टीला पर लोक नहि जेतै। किया? किएक तऽ ओतऽ एकात मे छथिन जमुना जी के किनारे, कोनो चमक दमक नहि छै, लाइटिंग नहि छै, सेल्फी के जगह नहि छै। आ प्रेम मंदिर मे तऽ सेल्फी के जगह छै, पानि के फव्वारा चलै छै राति मे जाइत देखै के लेल। आब तऽ पहिले तऽ शनि रवि के गैदरिंग होइ छलै वृंदावन मे, आब तऽ सातो दिन एके रंग भऽ गेलै। ताहिमे दिल्ली वाला सब उठत, वृंदावन गेल छलहुँ फेसबुक पर पोस्ट करै दुआरे, वृंदावन आयत, दू चारि गो सेल्फी लेलक, भजन भाव से कतौ मतलब नहि रहै छै, होटलबाजी करै लए वृंदावन अबै छै। वृंदावन के अस्तित्व के सत्यानाश कऽ दै छै। हम देखने छियै वृंदावन मे होटल नहि छलै, आब तऽ की की नहि छै। हम देखने छियै वृंदावन में होटल नहि छै। हम देखने छियै कामवन में जे गंगोत्री जमुनोत्री जे आयल छथिन मैया जसोदा के दर्शन दै ले, ओहि गंगोत्री जमुनोत्री में जल बहैत हम देखने छियै। आब नहि बहै छै, लेकिन सरकार व्यवस्था में लागल छै जे ओकरा जल जे छै से पंपो से सप्लाई कऽ कऽ जे दर्शनार्थी के कम से कम सकून के अनुभूति हेतै ताहि दुआरे। ध्रुव जी के पहिला महीना भजन के शुरू भेल, 3 दिन तक किछु नहि खाइ छै, तेसर दिन साँझ के केवल फल तोड़ि के खा लै छै। 1 महीना निकलि गेलै, ओम नमो भगवते वासुदेवाय के जप चल। 43 लाख एहि मंत्र के जे जप कऽ लेतै ओकरा लग में भगवान आबि कऽ ठाढ़ भऽ जाइ छै। 43 लाख यदि ओम नमो भगवते वासुदेवाय के जप कऽ लेतै तो ओकरा लग में आबि कऽ भगवान ठाढ़ भऽ जेतै, लेकिन कैले नहि हेतै। करतै केना? तऽ माला जपि रहल छी, पलंग पर पड़ल छी, ई चैनल देखैत देखैत टेलीविजन में मन उबि गेल, कनि बदलि दही, भऽ गेलै। तेना में भगवान भेटै छथिन। अगर भोजन बिना मेहनत के नहीं भेटतै, खेती बिना मेहनत के नहीं भेटतै, रुपैया बिना परिश्रम के नहीं भेटतै, तो इहो नोट कऽ लिअ, भगवानो बिना परिश्रम के नहीं भेटतै। दोसर महीना शुरू भेल ध्रुव जी के भजन के, 6 दिन तक किछु नहि खाइ छै, बिल्कुल छठम दिन साँझ के केवल पत्ता तोड़ि के खा लै छै। ओम नमो भगवते वासुदेवाय के जप चलि रहल है। त्रिरात्रांते त्रिरात्रांते प्राप्ते कपित्थवदरासन आत्मविद्यानुसारेण मासम नित्यर्चनम हरि। अखंड भजन चल रहल है। तेसर महीना में 9 दिन तक किछु नहि खाइ छै, 9 दिन में केवल 9 दिन केवल साँझ के पानि पी लै छै। 4 महीना में 12 दिन तक किछु नहि खाइ छै, 12 दिन केवल संध्या में वायु पी के रहै छै। पंचमे मास्यानु प्राप्ते जित श्वासो नृपात्मज ध्यायन ब्रह्म पदैकेन तस्थो स्थान सुवाचल। ध्रुव जी के भजन के जखन 5 महीना शुरू भेल तो प्राणवायु के रोकि देल, बाह्य रंध्र में जाकर श्वास रुकि गेलै, प्राण अवरुद्ध भऽ गेलै, एकदम सन्नाटा छा गेलै। ध्रुव के हृदय में नारायण भगवान के झांकी प्रकट भऽ गेलनि। एक पैर पर ध्रुव जी ठाढ़ छथि। ध्रुव जी जाकि अपना श्वास के रोकलखिन, प्राणवायु के रोकलखिन, जते देवता छलखिन सबहक प्राणवायु अवरुद्ध भऽ गेल। सब देवता घबरा कऽ ब्रह्मा बाबा लग में गेलखिन, कहलखिन यौ ब्रह्मा जी की यौ? कहलखिन हमरा लोकनि के ऑक्सीजन लेवल समाप्त भऽ गेलै, सांस नहि लऽ पाबि रहल छी। ब्रह्मा जी कहलखिन इएह हाल हमरो अछि, बड़ा कष्ट भऽ रहल अछि। ब्रह्मा के संग सब देवतागण गेला, कनैत कनैत भगवान श्रीमन नारायण लगमे तुम आ जाना भगवान, हाँ तुम आ जाना भगवान, तुम आ जाना भगवान, आ जाना भगवान, तुम राधेश्याम। आब देवता लोकनि जखन भगवान लगमे पहुँचलखिन तहन कहै छथिन, एवं विदामो भगवन प्राणरोदम चराचरस्याखिल सत्वधाम विधेहि तन्नौरेणात्मोक्ष प्राप्ता वयम त्वां शरणं शरण्यम। यो भगवान, हमर रक्षा करू, हमरा बचाओ, हमर प्राण अवरुद्ध भऽ गेल। भगवान कहलखिन, देवता लोकनि, डरू नहि। हमर नन्हा सा भक्त हमरा समाधि में एते डूबि गेलै जे श्वास लेनाइ बिसरि गेलै। एखन हम तुरंत जाके ओकरा दर्शन दै छियै। भगवान गरुड़ के तैयार कयल। भागवत में एहन नहि लिखल छै जे भगवान ध्रुव जी के दर्शन दै लए गेलखिन, या इहो नहि लिखल छै जे ध्रुव जी के दर्शन करे लए गेलखिन, देखे लए गेलखिन। ध्रुव जी के भगवान एलखिन, ध्रुव के परिक्रमा कयल, लेकिन ध्रुव जी के कोनो अनुसंधान। ध्रुव ठाढ़ भऽ कऽ देहाभ्यास के निवृत्त कऽ कऽ आब ओहि झांकी के ध्रुव जी दर्शन कऽ। आब भगवान जोग माया के इशारा केलखिन, ये ई तऽ भगत हमरा तपस्या में एते डूबि गेलै जे आब हमहूँ एलियै सेहो नहि बुझि रहलै। एकरा मन मंदिर में जे हमर छवि छै, एहि पर में पर्दा दऽ दियौ। पर्दा दऽ देलखिन। जाकि जोग माया ध्रुव जी व्याकुल भेला, घबरा कऽ आँखि खोलला, सामने वएह झांकी जे मन मंदिर में देख। बोले नारायण भगवान की। आब जाय कि नारायण दर्शन भेल ध्रुव जी के कि समस्त देवता के प्राण संचारित भेल। सुखदेव जी कहै छथिन, परीक्षित, एक बेर अपना आँखि के बंद कऽ कऽ एहि दृश्य के अपना हृदय में उतारि कऽ देखियौ। नन्हा सा 7 वर्ष के बालक भगवान के सामने ठाढ़, चतुर्भुज नारायण ध्रुव के दर्शन दऽ रहल छथिन। कते सुंदर झांकी छै, लेकिन दुनू दुनू के देख रहल छथिन, ध्रुव जी भगवान के, भगवान ध्रुव जी के। 5 मिनट भेलै, 10 मिनट, 15 मिनट, 20 मिनट, किछु नहि। भगवान सोचै छै जे ई बजै किया नहि छै? ध्रुव जी सोचै छै जे बाजू तऽ बाजू की? आब कहियो तऽ स्कूल कॉलेज गेबे नहि केलियै, तऽ केना कऽ गप करबै भगवानसँ? से लुरि रहतै तखन ने गप करबै। भगवान कनि मुस्कुरेलखिन। जाय कि मुस्कुरेलखिन कि ध्रुव जी मुस्कुरेला। हिनका दुनू के हंसी के देख कऽ आकाश में जे देवता लोकनि छथिन, ओहो मुस्कुरा गेल। एहि तीनू के हंसी पर आचार्य सुखदेव के हंसी आयल, एहि चारू के हंसी पर राजा परीक्षित के हंसी आयल, एहि पांचों के हंसी के देख कऽ हजारों श्रोता जे बैसल छलखिन, तिनका हंसी लागि गेलनि। अब प्रश्न हेतै, ई सब किया हंसलखिन, भगवान हंसलखिन? कहू, एकरा लगमे ठाढ़ छियै, किछु मांगत, हमहूँ जायब। ध्रुव जी सोचै छथि, कहू, मंगियन तऽ मंगियन की? मांगल तऽ ओकरा से नहि जाइ छै जकरा किछु नहि बुझल छै। ई सर्वांतरजामी, ई तऽ खुद बुझै छथिन हमरा की चाही। देवता मने मने सोचै छथि, कते बुड़बक छै ध्रुव। कहू, हमरा सबके जे एहन अवसर भेटतै तऽ दू, चारि, पाँच पेज में चिट्ठा तैयार कऽ लेतियै मंगै वाला। भगवान, ई दे, ई दे, ई दे, ई दे, ई दे। सुखदेव जी के हंसी लगलनि, ई देवता कते मूर्ख अछि, कहू तऽ। अरे, गोविंद रूपी धन अगर प्राप्त भऽ गेलै, जखन लक्ष्मी पतिये स्वयं आबि गेलखिन, तऽ लक्ष्मी के आकांक्षा केनाइए बेकार। परीक्षित एहि दुआरे हंसलखिन, गुरुदेव, अहाँ कतेक कृपा केलिए हमरा पर जे एहि कथा के माध्यम से अहाँ साक्षात नारायण के हमरा दर्शन करा देलहुँ। हम आइ धन्य भऽ गेलहुँ। हजारों संत जे बैसल छथिन, से कहलखिन, परीक्षित, अहाँ धन्य छी जे सुखदेव सनक वक्ता अहाँके भेट गेल, जे कथा के माध्यम से साक्षात्कार करा देलथि नारायण से। आब ध्रुव जी बाजि नहि रहल छथिन, नारायण के मध्य में ठाढ़ छथिन, लेकिन भगवान सोचले जे ध्रुव जी स्तुति करऽ चाहै छथि, लेकिन असमर्थता छै। भगवान की कैल तऽ अपना दिव्य शंख के ध्रुव जी के गाल से सटा देलखिन। जाय के गाल से सटलखिन कि वेद वेदांत के संपूर्ण ज्ञान हृदयंगम भऽ गेलनि। मूकम करोति वाचालम पंगुलंघ्यते गिरे यद कृपा तदहम वंदे परमानंद माधव। भगवान शंख सचलखिन, बस दिव्य ज्ञान भऽ गेलै। मीरा जी विद्यालय नहि गेलखिन, सूरदास विद्यालय नहि गेलखिन, रसखान जी के बड़का यूनिवर्सिटी के तकमा नहीं रहे, डिग्री नहीं रहे, लेकिन जय की शंख सचलखिन कि आब वेद वेदांत के ज्ञान संपूर्ण ज्ञान हृदयंगम भऽ गेल। ध्रुव जी आब वेदवाणी में भगवान से स्तुत करै छथिन। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता संजीवयतखिल शक्तिधरः स्वधाम्ना अन्यास्य हस्तचरण श्रवण त्वगादि प्राणानमो भगवते पुरुषाय तुभ्यम। ध्रुव जी कहै छथिन, हे भगवान, हमर वाणी सुतल छलै, ओकरा अहाँ जगा देलियै। अहाँके चरण में बार बार वंदन करै छी प्रभु। जीव के वाणी सुतल रहै छै, अहाँ कृपा करै छियै तऽ जागि सकैया। अहाँके कृपा के बिना जीव अहूँ के नहि जानि पायत, तऽ अहाँके चरण में प्रीत केना के हेतै? सबके भीतर में भगवान छथिन यौ, हमरो भीतर में, अहूँ भीतर में। प्रत्येक ई जे पंडाल में बांस लागल छै, एहि बांस में आगि छै कि नहि छै? लेकिन एहि बांस वाला आगि से चाय कखनो नहि बनतै, भोजन कखनो नहि बनतै। एहि आगि के जगबै के लेल, चेतना में अनै के लेल बाहर से आगि देबऽ पड़तै। ठीक ओही प्रकार से हृदय में बैसलाहा भगवान के गुरुजी के माध्यम से कान के रास्ते जखन हृदय में फेर बाहर से भगवान प्रविष्ट करायल जेतै, तहन जे भीतर बैसलाहा भगवान सुसुप्ता अवस्था में छथिन, ओ जागृत अवस्था में हेथिन और ताहिके बाद अहाँके कल्याण हैत। ओ सदमार्ग पर चले के अहाँके प्रेरणा देता, सदकार्य करे के प्रेरणा देता। ताहिके बाद अहाँके आध्यात्म के प्रति, भगवान के नाम के प्रति, भागवत रामायण के प्रति अहाँके बुद्धि अग्रसर हुअ लागत। तत्पश्चात भगवत प्राप्ति आसान। श्री राधे श्याम। तऽ अहाँके कृपा के बगैर अहूँ के नहीं जानि सकैया, फेर तऽ अहाँके चरण में प्रीत केना हेतै? जो जानही तेहि देहु जनाही, जो जानही तेहि देहु जनाही, जानत तुमहि तुमहि होए जाए, जानत तुमहि उमादारो जो सिद्ध की नाई, उमादारो जो सबहि नचावत राम गोसाई, सबहि नचावत राम। लाली मेरे लाल को जित देखो तित लाल, लाल मेरे लाल की जित देखो तित लाल। लाली देखन में गई मैं भी हो गई लाल, ओ लाली देखन में गई मैं भी हो गई लाल। ध्रुव जी कहै छथिन, यौ भगवान, आइ हम पुण्यात्मा छी, अपना आपके कृतार्थ मानि रहल छी। हमर जे वाणी सुतल छलै, ओकरा अहाँ जगा देलियै। परमात्मा कृपा करै छथिन तऽ पवन चलै छै और पवन चलै छै तऽ हम श्वास लै छी। परमात्मा के कृपा से सूर्यदेव प्रकाश दऽ कऽ दुनिया के रोग के विनाश करै छथिन। चंद्रमा जे वनस्पति के अधीश्वर कहेला, ओहो समस्त कार्य के करै छथिन ओही भगवान के निर्देशानुसार। ध्रुव जी कहै छथिन, हम आइ धन्य भऽ गेलहुँ, अहाँ से एक आशीर्वाद चाहै छी। कहलखिन, से की यौ, की चाही से कहू? तऽ अहाँके संत के चरण में हमर प्रेम भऽ जाय, भक्ति में उत्तरोत्तर वृद्धि वृद्धि हुए। भगवान सोचलखिन, भक्ति तऽ मांगैया, प्रेम तऽ मांगैया, लेकिन तपस्या जे करै लए आयल रहे ओकर मूल उद्देश्य की रहे? मूल उद्देश्य रहे, किछु भऽ जेतै हम राज सिंहासन पाबि कऽ देखा देबै। तऽ बिना राज सिंहासन के भोग भोगने अगर ध्रुव के हम भक्ति दै छियै तऽ भऽ सकैया ओ भक्ति गड़बड़ा सकै छै। तैं प्रभु कहलखिन, ध्रुव जी, अहाँ जाउ, पहिले 36,000 वर्ष तक एहि धरती के, एहि राज्य के संचालन करू। भूमंडल के राजा के राज्य के वरदान देलखिन भगवान और आरक्षण के कोटा में ध्रुव लोक देलखिन, जै ध्रुव लोक के बड़का बड़का देवता लोकनि वंदन करै छथिन, परिक्रमा करै छथिन। और ताहि के बाद आब ध्रुव जी कहलखिन जे यौ भगवान, हमरा भक्तिये दियौ, आब हमरा ई राजगद्दी सब भोगै के जे छै से इच्छा नहि अछि। हम बनावटी नहि कहै छी, हम हृदय से कहि रहल छी। वाल्मीकि रामायण के अनुसार रघुनाथ कहै छथिन शरणागति के विषय में जे एक बेर जे हमरा से कहि दैया कि जे हम अहाँ के छी, हमर व्रत अछि कि शक्रिदेव प्रपन्नाय तवास्मिति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददामे तब व्रतम मम, हम ओकरा सब प्रकारक अभयत्व प्रदान कऽ दै छी। दिन में 50 बेर हम सब गबै छी कि तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, लेकिन जखन भोग लगबै के बेर अबैया तऽ कहबै फ्रिज में से जे केरा खराब होय वाला हो या सेब, ओला भगवान के दऽ दही। पंडीजी के जखन वरण दै के बेर हेतै तहन दोकानदारो अभगला पूछतै जे कोन काज लए लेब धोती? तऽ पंडीजी लए ओहो सबसँ पहिले 3 नंबर निकालि के देतै आ समधि लए लेब तऽ 1 नंबर देतै। अरे, पंडिये जी के 1 नंबर दियौ, ओ अहाँके कल्याण करै लए एला हन। तऽ आब जेहने मोन से करबै, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, सब किछु छियै, लेकिन व्यवहार में नहि उतरि रहलै। जे खराबहा छौ से दहुन भगवान के। तऽ कहे के मतलब, एगोटा एकटा व्यक्ति छला, ओ बाजार गेला, बाजारसँ घटिया वाला अमरूद खरीद कऽ अनला। केओ पुछलकनि जे हो, ई किया किनल हक? तऽ मंदिर में चढ़ेबाक अछि, पंडित जी के देबऽ लए, पंडित जी के देबाक अछि। बेईमानी भगवानों के बड़ नीक नहि लगै छै। एगो सेठ जी की केला तऽ हनुमान जी लगमे गेलखिन, कहलखिन, हनुमान जी, घर में पोता नहि अछि, पोता के जन्म कहुना भऽ जबाक चाही। आ ओ गुलगुलहा अमरूद जे छलै लताम, लऽ जाकऽ चढ़ा देलकै। हनुमान जी के कृपा से पोता तऽ भेलै, लेकिन जेहने ओकर अमरूद गुलगुल करै छलै तेहने पोता के सिर गुलगुल करै छलै। मंदिर में गेलै, कहलकनि, हनुमान जी, ई कोन काज केलियै यौ? पोता के सिर तऽ गुलगुल करै छै। कहलखिन एहने, मंदिर से आवाज आबि गेलै, कहलखिन, एहने अमरूदो तोहर गुलगुल करै छलौ। तैं पोतो के सिर तऽ जेहने लगेबै तेहने पेबै। एक बेर जोति कऽ बिना खाद पानि के गहूम दऽ देबै आ चाहबै जे क्विंटल कट्ठा हैत से हैत नहि। कमिटी के घाटा कखन लगै छै? जखन पंडीजी के विदाई दै के बेर होइ छै। आहा पंडीजी की करबै, बड खर्चा भऽ गेलै, कमिटी घाटा में। पान नहि पानक डंटी भेलै ने तऽ बौआ, पानक डंटी अगर भेलै तऽ फलो डंटिए भेटत, पत्ता नहि, सेहो याद राखि लिअ। हँ, पंडीजी तऽ बेचारे संतोष कऽ कऽ जेता, जएह लगेबै सएह ने पेबै यौ। आगू सुनबै कथा में भगवान कृष्ण के जे द्वारिकापुरी छलनि से हुनकर बपौटी छलनि यौ, कि भगवान छलखिन तैं भेटल छलनि? नहि, एकटा ब्राह्मण के आशीर्वाद से भेटल छलनि, सुदामा के आशीर्वाद से। कथा पर जेबै तहन सुनब। कृष्ण में ओ सामर्थ्य नहीं छलनि जे द्वारिका राज के स्थापना कऽ लैते। ओ सुदामा ब्राह्मण के कृपा छलै जे कृष्ण के निहाल कऽ देलक। विप्र प्रसादात धरणी धरो हम, विप्र प्रसादात अजितो जितो हम, विप्र प्रसादात कमला बरो हम, विप्र प्रसादात मम नाम रामा। ई सामर्थ्यवान छथिन ब्राह्मण, ब्राह्मण के ई सम्मान छनि। लेकिन ब्राह्मणो ई बात के बुझथिन तहन ने जे हमर की सम्मान अछि, कोन कुर्सी के अधिकारी छी हम, से बात छै। खैर जतऽ छै, ध्रुव जी के भगवान वरदान देल, ध्रुव जी गेला वापिस, भगवान अंतर ध्यान भऽ गेला। जे दिशा में भगवान गेलखिन, भगवान के दंडवत कऽ कऽ ध्रुव जी लौटला अपना राजधानी के। राजा उत्तानपाद के सूचना देलक कियो सेवक जे ध्रुव जी आबि रहल छथि। पहिले तऽ विश्वास नहि भेल राजा उत्तानपाद के। फेर हाथी घोड़ा सजायल गेल, रथ लऽ कऽ राजा उत्तानपाद बढ़ला ध्रुव के अगवानी करे के लेल। जे पिता, जे राजा ध्रुव के गोद में नहीं लऽ सकलखिन, ओ दूर से अबैत देखलखिन तऽ रथ से नीचा उतरि गेलखिन। कहलखिन, बेटा, एहि रथ में बैसू। कहलखिन, पिताजी, आब रथ में बैसे के इच्छा नहीं रहि गेल, आब राज सिंहासन भोगे के इच्छा नहीं अछि पिताजी। एला और राजा उत्तानपाद महल में गेलखिन। सबसे पहले ध्रुव जी जाकर अपना सौतेली माँ के प्रणाम केलखिन। जै सौतेली माँ के कारण अपमानित भऽ कऽ वन में भजन करे लए गेला, सबसे पहिले ओहि सौतेली माय के प्रणाम केलखिन। माय तो मूड़ी नीचा कऽ लेलखिन। कहलखिन, नहीं नहीं माँ, अहाँ जो फटकार नहीं लगेबतियै तऽ हमरा नारायण के दर्शन नहीं होते। तत्पश्चात पिताजी के दंडवत कयल, पितोजी सिर नीचा कऽ लेलखिन। ध्रुव जी कहलखिन, पिताजी, आइ अहाँ छोटकी माय के सौंदर्य पर मुग्ध नहीं रहतियै तऽ हमरा बोन नहीं ने जा देतियै यौ, तैं कोनो बात नहीं। तत्पश्चात अपना माताजी लग गेलथि और माताजी लग जाके गेलखिन, कहलखिन, माता सुनीति के चरण में खसि कऽ ध्रुव जी कानऽ लगलखिन। कहलखिन, माँ, अहाँ सनक माय तो भगवान सबके देथिन, अहाँ सनक माय भेटनाइ सेहो कम सौभाग्यक बात नहि छै, श्रेष्ठ प्रारब्ध के स्वरूप छै। अपना माय के चरण में प्रणाम कयल राजा उत्तानपाद ध्रुव जी के अंक में भरि कऽ तत्पश्चात राज्याभिषेक कयल, पत्नी सहित वन में चलि गेला। एक दिन ध्रुव जी प्रशासन भोगि रहल छथि। एक दिन हुनकर सौतेला भाय उत्तम शिकार के क्रम में यक्ष के द्वारा मारल गेलै। ध्रुव जी अलकापुरी पर चढ़ाई कऽ देला, 1,30,000 यक्ष के बद्ध कऽ देल। स्वयं मनु महाराज ओतऽ उपस्थित भेला। ध्रुव, राम राम राम, एकटा आतताई के मृत्यु पर एतेक नरसंहार, अयो एतेक हत्या कऽ देलियै अहाँ, धनपति कुबेर अहाँ से बिगड़ि जेता, नाराज भऽ जेता, जाओ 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 जाओ। बस ध्रुव जी विश्राम देल युद्ध के। तत्पश्चात आब ध्रुव जी जखन युद्ध के विश्राम देल, कुबेर एलखिन। ध्रुव युद्ध बंद करे के लेल अनेकानेक उपहार भेंट कैल। तत्पश्चात भगवान के चरण में अविचल भक्ति के वरदान दऽ कऽ ओतऽ से चलि गेला। तत्पश्चात आब प्रश्न ई बनि रहल छै कि ध्रुव जी के भगवान के दर्शन भऽ गेलनि, ताहिके बादो मोन में क्रोध भेलनि किया? एतेक नरसंहार किया कऽ देलखिन? 1,30,000 यक्ष के किया मारि देलखिन? एहि दुआरे भगवानक दर्शन तऽ भेल छलनि, लेकिन सत्संग नहि भेल छलनि। तुलया मलबेना पीना स्वर्ग ना पुनर्भव भगवत संगे संगस्य मर्त्यानाम किमुताशिष। शिशुपाल 10-20 बेर भगवान कृष्ण के दर्शन कऽ नेने छलै, स्वभाव नहि बदललै। दुर्योधन के कई बेर दर्शन भऽ गेल छलै, स्वभाव नहि बदललै। रावण के सीता हरण से पूर्व राघवेंद्र सरकार के दर्शन छै, लेकिन ओकर स्वभाव नहि बदललै। मतलब ई भेलै कि बिनु सत्संग विवेक न होई, बिनु सत्संग विवेक न हो, राम कृपा बिनु सुलभ न सोई, राम कृपा बिनु सुलभ न। बिना सत्संग के विवेक नहि होइ छै, और जाबे तक विवेक नहीं है ताबे तक सत्य असत्य के जानकारी नहीं है। तब सत्संग में परमात्मा के पूरा कृपा के लाभ भेटै छै। हम तो एहन एहन लोक के जनै छियै जे बगल में कथा भऽ रहल अछि आ ओ ताश पीटे में लागल छै। और जकरा सत्संग के चस्का लागि गेलै, जीवन में सत्संग के अनुराग भऽ गेलै, ओकरा ऊपर परमात्मा के कृपा बरसै छै। लक्ष्मी जी ओहि घर के छोड़ि के नहि जाइ छथिन यौ। परमात्मा के कृपा बरसै छै, अस्थायी रूप से ओतऽ वास करै छथिन। सत्संग के प्रति रुझान हेबाक चाही। अंत में 36,000 राज्य के संचालन वर्ष राज्य के संचालन केला के बाद ध्रुव जी महाराज अपना पुत्र बत्सर के राजगद्दी पर अभिषिक्त कऽ कऽ और चलि गेला बद्रीनाथ धाम तपस्या करे के लेल, भगवानक भजन के लेल। गौर करियौ, भगवान नहि जरूरी छै तऽ भगवानक भजन जरूरी छै। ध्रुव जी चलि गेला। ध्रुव जी के जखन समय अयलनि, मृत्यु काल नजदीक अयलनि, भगवान के पार्षद एलखिन विमान लऽ कऽ। ध्रुव जी विमान और पार्षद के पूजन कऽ कऽ जखन चढ़ऽ लगलखिन विमान पर, तऽ सामने से एगो देवी एलखिन। कहलखिन, महाराज, एना नहि जा सकै छी अहाँ। किया? पहिले हमर स्पर्श करू। ध्रुव जी कहलखिन, केना स्पर्श करू? कहलखिन, सुनू सुनू, हम एहि विमान के नीचा में बैसै छी सिर झुका कऽ, अहाँ हमरा मस्तक पर चरण राखि कऽ एहि विमान में बैसियौ। एतऽ दूगो बात अबै छै कि ध्रुव जी केहन भजनानंदी साधक छलखिन यौ, जिनका चरण के धूली मृत्यु देवी के चाही। या तो ई मान लियो या नहीं तो ध्रुव जी सनक भजनानंदी संत के सेहो मृत्यु नहीं छोड़लकै, आत्मसात कऽ लेलकै। तो हम अहाँ कतऽ छी? न बचे कौ पंडित वेद पढ़े, न बचे कौ जंगल वास किए, न बचे कौ ऊंच चिनारो आटा, न बचे कौ शीश बढ़ाए जटा। दिन चारि चला चलियो तुलसी, नाहक को सब ठाठ ठठा। जो भलाई चहो सिया राम रटो, नहीं आए अचानक काल डटा। आया है सो जाएगा राजा रंग फकीर, कोई सिंहासन चढ़ी चला, कोई बंधे जंजीर। जाकि ध्रुव जी मृत्यु देवी के सिर पर चरण रख के विमान में गेलखिन, विमान उड़ले, किछुए दूर गेल हेथिन, ध्रुव जी उदास भ गेल। ध्रुव जी सोचऽ लगला की, ध्रुव जी सोचऽ लगला जे जै माय के सदप्रेरणा से हम ध्रुव लोक के प्राप्ति केलिए, ओहि माय के तो हम पुछबे नहीं केलिए। भगवान के पार्षद बुझ गेलखिन। भगवान के पार्षद कहलखिन ध्रुव जी आगू देखियो, आगू अहाँ के माता जी अहूँ से आगू जा रहल छै। ध्रुव जी प्रसन्न भ गेला। अप्सरा पुष्प वृष्टि करऽ लगलखिन, देवता गण वाद्य बजबऽ लगला। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। हमारे पूज्य श्री महाराज जी अभी ध्रुव जी की माँ की चर्चा कर रहे थे, उसी से जुड़ा हुआ एक बहुत प्यारा सा भजन। माई के दूधवा जैसन ओ ओ माई के दूधवा जैसन कोनो मिठाई न मिली, मिठाई न मिली, सब कुछ मिल जाए दुनिया में माई मिल जाए, दुनिया में माई। माई के दूधवा जैसन ओ माई के दूधवा जैसन दुनिया में मिठाई न मिली, सब कुछ मिल जाए दुनिया में माई, सब कुछ मिल जाए दुनिया में माई। श्री गुरुदेव भगवान की जय हो। जय हो। ऐसन दुनिया में के होई, ओझा पेट में लेके होई। ऐसन दुनिया के होई, ओझा पेट में लेके होई। दुख में तनिको ना घबराई, संकट जे हंस के सह जाई। दुख में तनिको ना घबराई, संकट जे हंस के सह जाई। ऐसन करे वाला, ऐसन करे वाला दोसर कोई भलाई न मिले। कुछ मिल जाए दुनिया में माई। राधेश्याम ध्रुव जी के वंश में आगू चल के राजा अंग भेला। अंग के पुत्र बेन बड़ा आतताई राजा। महात्मा लोग श्राप दऽ देलखिन, बेन के मृत्यु भऽ गेलै। फेर राजा अत्याचारी छल, लेकिन बेन के दाया भुजा के मंथन कयल गेलै तऽ पृथु नाम के पुत्र और अर्ची नाम के बाया भुजा से अर्ची नाम के कन्या प्रकट भेल। ई दुनू भगवान के अंशा अवतार छलखिन। पृथु महाराज के राज्य में एक बेर अकाल पड़ि गेलै। प्रजा त्राहि त्राहि करऽ लगलै, अहाँ राजा छी, अहाँ दिअ। पृथु महाराज जे छै से पृथ्वी के लक्ष्य कऽ कऽ बाण के अनुसंधान कऽ देलखिन। पृथ्वी गाय रूप धारण कऽ कऽ पड़य लगली। राजा पृथु पाछू करऽ लगलखिन, नहि मानलखिन। पृथ्वी तहन छंद भेष धारण कऽ कऽ उपदेश दै छथिन, प्रहरण दिनो वै स्त्री को कृतागः स्वपि जन्तवः किमित तद्वधाराजन करुणादीन वत्सलः। हे राजन, साधारणो प्राणी स्त्री पर हाथ नहि उठबै छै, तऽ अहाँ तऽ राजा छी आ ताहिमे धर्म के मर्मज्ञ छी, फेर अहाँके ई आचरण स्त्री के निरादर से लक्ष्मी के हरास होइ छै से नहि बुझल अछि? आँय? नारी के अपमान तऽ श्रेष्ठ पुरुष नहि करै छथिन। राजा कहलखिन, अहाँके कहनाइ उचित अछि माताजी, लेकिन राजा के कर्तव्य छै प्रजा के रक्षा केनाइ, प्रजा के हित चिंतन। बाबा तुलसी लिखै छथिन, सोचिए नृप जहि नीत न जाना। ओ राजा सोचनीय छै जे प्रजा के हित नहि सोचल। सोचिए विप्र जो वेद विहीना। भरत जी से कहै छथिन, जखन दशरथ जी के प्राण छूटि गेलनि और भरत जी एलखिन आ विलाप करऽ लगलखिन, तही काल में कहने छथिन के वशिष्ठ जी, भरत सोचनीय नहीं कोसल राऊ। दशरथ जी सोचनीय नहीं छथि, अहाँ व्यर्थ के शोक कऽ रहल छी। कहलखिन से किया? कहलखिन एहि दुआरे, जियत राम विदु बदन निहारा, राम विरह भा मरण सवारा। अरे जति काल जिलखिन तति काल राम जी के देखैत जिलखिन और राम जी के परोक्ष भेला पर अपना प्राण के उत्सर्ग कऽ देलखिन राम के। तैं दशरथ जी सोचनीय नहि छथिन। सएह कहै छथिन पृथु महाराज, ओ राजा सोचनीय भऽ जाइ छै जे अपना प्रजा के चिंतन नहि करै छै। हमर प्रजा अन्न, औषधि, वनस्पति आदि के अभाव में बिलख रहल अछि, तड़प रहल अछि। अहाँ धात्री छी, जननी छी, दैवाली छी, दिअ। कहलखिन यौ, और जे जन कल्याण में बाधक बनत ओ राजा के शत्रु होइ छै। तैं अहाँ उपदेश नहि दिअ हमरा, सबटा अपना अंदर जे समाहित कऽ के रखने छी ओ हमरा प्रदान करू। पृथ्वी कहलखिन यौ, अहाँके पूर्वज बेन छला तऽ हँ, ओ अत्याचारी राजा छला, अधर्म के सहायक छला, बिल्कुल छला, तऽ तैं हम समस्त पदार्थ के अपना अंदर समाहित कऽ लेलहुँ और आब अहाँ धर्मात्मा राजा हेलहुँ हन तऽ प्राप्त कऽ लिअ। ओहि गाय के सुंदर वचन सुनि कऽ महाराजा स्वयंभू मनु के बछड़ा बना कऽ गोदोहन कयल तऽ अन्न आदि पदार्थ प्राप्त कला। गुरु बृहस्पति के महात्मा लोकनि बछड़ा बना कऽ वेद रूपी दूध निकालल। देवता लोकनि इंद्र के बछड़ा बना कऽ दोहन कयल पृथ्वी रूपी गाय के तऽ अमृत बाहर केलथि। एहि प्रकार गंधर्व, पितर, सिद्ध, पिशाच ओहि क्रमशः पृथ्वी रूपी गाय के दोहन क क गान, विद्या, काव्य, सिद्ध, रक्त, कीट पतंग, औषधि, वनस्पति सबटा के दोहलखिन। पुनः पृथ्वी समृद्धशाली। अही ध्रुव जी के वंश में, ध्रुव जी के वंश में एकटा राजा भेलखिन के पृथु, पृथु के नाम छनि अंतर्ध्यान, अंतर्धान के बेटा भेलखिन हविर्धान, आ हविर्धान के बेटा भेलखिन प्राचीर बरही। ध्यान से सुनियो, प्राचीर बरही भेलखिन, जीवन में बहुत यज्ञ केलखिन प्राचीर बरही, लेकिन शांति नहि भेटलनि हुनका। प्राचीर बरही के बड्ड यज्ञ केलखिन, एते यज्ञ केलखिन जे पूरा भूमंडल के कुश से पटा देलखिन, एक इंची कतौ जगह नहीं रहल। इतिहास पुराणानि वेद शास्त्र विधिम बिना। कहे के मतलब की भेलै, हम कोनो धर्म के काज करिए ओ शास्त्र सम्मत करक चाही, शास्त्र सम्मत करक चाही। शास्त्र के विरुद्ध करे वाला अनैतिक कार्य जे होइ छै ओ ओकर फल जे छै से बड़ा अनिष्टकारक होइ छै। हम यज्ञ करै छियै आ कखनो कखनो ओहि यज्ञ के फल नहि भेटैया। किया? शास्त्र में कहै छथिन, हम हमरा लोकनि जखन यज्ञ करै छियै तो यज्ञ में पड़े वाला लकड़ी के धोइयो, सुखबियो, ताहिके बाद, किया तो ओहिमे कोनो कीड़ा नहि होय, ओ नहि जरि जाय। जते साकल्य में पड़तै तिल, जौ, चावल, ओकरा सबटा के धो कऽ सुखबियो, फेर बिछियो, तहन हवन हवन सामग्री तैयार करियो। प्राचीर बरही से एहिठाम बड़का भारी के गलती भऽ गेल की कि ध्रुव सनक महापुरुष के वंश में जन्म लऽ कऽ राजा बहि गेल। प्राचीर बरही यज्ञ तऽ करै छलखिन, लेकिन ओहि यज्ञ के द्वारा राजा हजारों लाखों जीव के हत्या कऽ देलखिन। नहीं जानी कतेक घोड़ा और कतेक बकरा के बलि चढ़ा देलखिन राजा, अनगिनत बकरा और घोड़ा के बलि चढ़ा देलखिन। राधे श्याम, ध्यान देबै, चाहे यज्ञ के बहाने अहाँ जीव के हत्या करियौ, चाहे कोनो धर्म अनुष्ठान के नाम से जीव के हत्या करियौ, चाहे काली दुर्गा के नाम के बहाने अहाँ जीव के हत्या करियौ, एकर नाम छियै पाप, और पाप से हेतै नरक के प्राप्ति, व्यक्ति के नरक भोगऽ पड़ै छै। एक बेर महर्षि वेदव्यास जी लगमे बहुत सारा लोग गेलनि, लोग के भीड़ लगलै। व्यास जी कहलखिन, व्यास जी से कहलखिन जे अहाँ बहुत रास ग्रंथ लिखलियै, बहुत शास्त्र के रचना के लिए, हमरा ई बताओ जे धर्म के परिभाषा की छियै? की दिन में 5 बेर नहा लेनाइ से धर्म छियै? कहलखिन नहि। पेड़ पर उल्टा लटक के तपस्या केनाइ धर्म छियै? नहि। 30 दिन के महीना में 35 दिन उपवास कऽ लेनाइ धर्म छियै? कहलखिन नहि। तऽ फेर धर्म की छियै? अरबों करोड़ों के संपत्ति दान कऽ देनाइ धर्म छियै? व्यास जी कहलखिन, एक श्लोक में धर्म के परिभाषा, श्रूयताम धर्म सर्वस्वम श्रुत्वा चैवावधार्यताम आत्मनः प्रतिकूलानि परेशाम न समाचरे। व्यास जी कहलखिन, जे बात अपना लेल खराब लागे ओ बात दोसरों के लेल नहीं करक चाही। यह सबसँ बड़का धर्म छियै यौ। एगो डॉक्टर जे सुइया दै छै तऽ धड़कन बढ़ि जाइ छै लोकके, बहुत लोक तऽ माय बाप करऽ लगैया। पातर सुई चमड़ा में चुभै छै और मानव अपना शरीर के लाल करे के फेरी में कतेक जीव के हत्या कर देलकै। की ओकरा तकलीफ नहीं हेतै? ओकरा कष्ट नहीं हेतै? ओकरा क्लेश नहीं हेतै? दोसर के हित केनाइ सर्वोत्तम धर्म छियै, दोसर के पीड़ा पहुंचेनाइ यह सबसे बड़का पाप छै। लेकिन प्राचीर बरही के बुझावे तो बुझावे के अनगिनत घोड़ा, अनगिनत बकरा के बलि दऽ देलखिन। एक बेर हुनका यज्ञ मंडप में नारद जी के आगमन भेलनि। जाय कि नारद जी यज्ञ मंडप में प्रवेश केलखिन। अच्छा, एगो बात कनिए, 2 मिनट, जे हेतै से हेतै। ई बलि प्रथा जे अपना मिथिलांचल में एलै, तकर मात्र एक जिम्मेवार राज दरभंगा। राज दरभंगा और राज दरभंगा में रहे वाला हमर पूर्वज विद्वान लोकनि। महाराज दरभंगा इतिहास देखवा सकै छी अहाँ, एतऽ सबटा विद्वाने छी। राज दरभंगा के इतिहास में देखियो, राज कामेश्वर सिंह गेलखिन बंगलामुखी सिद्ध करे के लेल, असफल भऽ गेलखिन, वापिस एलखिन और वापिस जखन आबि गेलखिन तो ओतहि से तंत्रोक्त दुर्गा पूजा लऽ कऽ आबि गेलखिन। हमरा जतबा दूर तक बुझल अछि, मूर्ति बना कऽ जे पूजा शुरू भेलै से पहिला पूजा शुरू भेलै राज दरभंगा में, दोसर पूजा शुरू भेलै अपने के भवानीपुर के नजदीक में जमसम छै ओतऽ, और तेसर पूजा शुरू भेलै सरसब पाही के नजदीक में नवटोल छै, और चारिम पूजा शुरू भेलै विदेश्वर स्थान के नजदीक में शुक्ला राही छै। ई चारि पूजा क्रमशः 219 वर्ष लगभग हमरा सरसब पाही नवटोल लगमे जे छै दुर्गा जी हुनकर भेलनि हन, ताहिसँ किछु बेसी जमसम के भेल हेतै, ताहिसँ बेसी एहि तीनू ठाम महाराज के वंशज और सगे संबंधी छथिन। ओही दिनसँ ई बलि प्रथा एलै। आगू सुनू श्री राधेश्याम। तऽ आब नारद जी जखन यज्ञ मंडप में एलखिन, कहलखिन चिर बरही कि हम बड़ भाग्यशाली छी कि अहाँ सनक संत पधारलखिन, आइ यज्ञ हमर सफल भऽ गेल, हम कते पुण्यात्मा छी, कते धर्मात्मा छी। कहलखिन यौ नारद जी कहलखिन राजन राजन अहाँ अहाँ सनक धर्मात्मा नहि, अहाँ सनक पापी तऽ आइ तक हम देखबे नहि केलियै। राजा प्राचीर बरही कहलखिन यौ यज्ञ करैत करैत पूरा भूमंडल के हम कुश से पटा देलियै आ अहाँ कहै छी पापी। नारद जी कहलखिन देखऽ चाहै छियै तऽ जी तुरंत जल छिड़लखिन छिड़कलखिन आ कहलखिन आकाश के तरफ देखियौ, जतेक जीव के अहाँ बलि देलियै ई सब जीव अहाँ के तरफ मुंह फाड़ि के देख रहल अछि, बेरा बेरी अहाँ से बदला लेत। प्राचीर बरही कहलखिन हम नहि लिखलियै, हम नहि केलियै, तऽ व्यास जी लिखने छथिन। की लिखने छथिन यौ व्यास जी? तऽ पशुन आल भेद। अयो वेद के ई मूल मंत्र छै अहिंसा ही परमो धर्म, आ एतऽ लिखल छै पशुन आल भेद। नारद जी कहलखिन हमर वेद बड़ा परोक्षवादी छै राजन, वेद में लिखल किछु और छै, पढ़ल किछु और जाइ छै, ओकर शाब्दिक अर्थ किछु और होइ छै। पशुन आल भेद लिखल छै, ठीक मानि लेलहुँ वेद हमर परोक्षवादी छै। पशुन आलभेद यानी कि पशु के स्पर्श कऽ कऽ यज्ञ में आहुति दियौ। कहलखिन ठीक छै, लेकिन ओहि के बदला में की भऽ जाइ छै तऽ आलभेद के बदला में मारल जाइ छै। लेकिन सेम चीज जखन पंडित जी विवाह पढ़बै छथिन तऽ विवाह पढ़बै काल में एकटा समय अबै छै, मंत्र अबै छै, जतऽ पंडित जी कहै छथिन ततः बरह कान्यायाह हृदयम आलभेद, यानी कि दूल्हा दुल्हिन के शरीर के हृदय के स्पर्श करे। विवाह के समय स्पर्श केनाइ के मतलब भेलै आलभेद के मतलब भेलै छुनाइ, और यज्ञ के बेर में आलभेद के भेलै मतलब मारनाइ। ई कतऽ के न्याय छै यौ? जखन शब्द एके गो छै तऽ एक ठाम ओहि शब्द के अर्थ मारनाइ और एक ठाम छुनाइ, ई कतऽ से भेलै? वेद परोक्षवादी छै। राधेश्याम एकटा किसान छलखिन, बड्ड पैघ जमींदार, हुनका मार पीबै केहन परोक्षवादी होइ छै से कहै छी। हुनका मार पीबै के आदत छलनि ओहि किसान के। एक दिन ओहि किसान के दरवाजा पर बहुत सारा लोग, गामक लोग एलखिन भेंट घाट करे ले। तऽ भेंट जे करे ले एलखिन तऽ ओहिमे आब ताबत में मार निकलि गेलै। तऽ किसान अपना बेटा से कहलखिन जे पिताजी के जाके कहि दौन जे मार निकलि गेलै, आबि कऽ पी ले ले। बेटा बुझलकै जे हमरा बाप के जमींदार में नाम अछि आ कहबै जे मार पीबै लए चलो तऽ लोक में तऽ किरकिरी बाजि जेतै, से नहि। बेटा कहलकै पिताजी धानपुर से मांडू आयल अछि, धानपुर से मांडू आयल अछि, कठोतिया घाट पर बैसल अछि, जल्दी से चलि कऽ मिल लियौ, नहीं तो ओ शीतलपुर के चलि जायत, यानी कि ओ ठंडा भऽ जायत। तैं वेद में एक जगह लिखल छै कि प्रस्थम कुमारिका मांसम आनय। एगो गुरुजी अपना शिष्य से कहलखिन कि एक शेर कुमारी के मांस लऽ कऽ आब, एहिसँ औषधि बनेबा। लेकिन कुमारी के मांस के तात्पर्य छै घृत कुमारी के गुद्दा, गुद्दा ओकरा घी कुमारी कहल जाइ छै, हिंदी में ओकरा ग्वार पाठा कहल जाइ छै। तत्पश्चात राधेश्याम ई बुझबै कहलखिन राजन सुनो, प्राचीर बढ़िया व्यथित भऽ गेला कि जे आब तऽ हम बड़ा चक्कर में पड़ि गेलहुँ, हमरा तऽ पता नहि छलए, हमरा से गलती भऽ गेल। नारद जी कहलखिन सुनू, अहाँके हम एगो उपाख्यान सुनबै छी, ओहि उपाख्यान के नाम छै पुरंजन उपाख्यान। संत नारद जी कहलखिन एकटा पुरंजन नाम के राजा छलखिन और पुरंजन के मित्र छलखिन अभिज्ञात। अभिज्ञात के मतलब भेलै न ज्ञातु अभिज्ञात, जे ककरो द्वारा जानल नहीं जा सके ओ भेलै अभिज्ञात। एक बेर पुरंजन जीव अपना अभिज्ञात सखा के लऽ कऽ कोनो सुंदर नगर के खोज में निकलला। जखन हिनका कोनो नगर पसंद नहीं एलनि तऽ दक्षिण दिशा में एकटा 9 दरवाजा वाला नगर के देखलखिन। गीता में देखलखिन लिखल छै कि नव द्वारे पूरे देही, 9 दरवाजा वाला नगर हमर शरीर छै, एहिमे 9टा द्वार छै, 2 कान, 2 आँखि, 2 नाक, एकटा मुंह और उपाज्य इंद्रिया, एहि प्रकार 9टा द्वार छै। पुरंजन नामक जीव एहि शरीर रूपी नगर में प्रवेश कलक। नगर के अंदर में गेले तो परम सुंदरी नारी के देखल, भीतर में बैसल। पूछल के देवी अहाँ के परिचय? नारी कहल के हमर की परिचय यौ, से तो हमहूँ नहीं बुझै छी, लेकिन हमरा अपना संग राखब ने तो हम अहाँ के सहयोग करब। ओकर नाम राखि देलखिन पुरंजनी। ओहि नारी कहे कहे छियै हमरा लोकनि बुद्धि, ई बुद्धि हमरा शरीर के स्वामिनी छै, लेकिन ई असगरे नहीं रहै छै ना। ओहि नारी के संगे 10 गो सहेली छै, 5 गो ज्ञानेन्द्री, 5 गो कर्मेंद्री, 5 गो ज्ञानेन्द्री, 5 गो कर्मेंद्री। आब नगर के अंदर में बैसल छै के मौन, ओकर नाम छै विशुचन, डंडा लऽ कऽ बैसल छै। आब बुद्धि रूपी पुरंजनी से विवाह कऽ लेलकै, ओ खाइ छै तऽ खाइया, सुतै छै तऽ सुतैया, पीबै छै तऽ पीबैया, ओकरा बस में भऽ गेल पुरंजन जीव। नगर में वास करे वाला सब लोग सुति रहै छै, लेकिन ओकरा प्रधान द्वार पर एकटा 5 फन वाला नाग बैसल रहै छै, जे एहि नगर के रक्षा करै छै। ओकरा कहै छियै पंच प्राण, प्राण अपान उदान समान और व्यान। राति में सब सुति रहै छै, सब इंद्रिय सुति रहै छै, केवल ई 5 फन वाला जे नाग छै ओ नहि सुतै छै। एको मिनट के लेल जे अगर ओ सुति रहलै तऽ भऽ गेलै राम नाम सत्य। बेटो कहते जल्दी हटा, आब गंध होइ छै। आब 1 मिनट घर में नहीं राखऽ चाहे छै। नगर के सामने एगो राजा रहै छथिन, हुनकर नाम छिन चंडवेग। चंडवेग कहै छियै काल के।